तत्सत्। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ओम हंस श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा भवगणमभीष्टदो तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्व्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवतान् नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को आस। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं, यमाश्रितो हि वक्रोऽपि चंद्रः सर्वत्र वन्द्यते। सीताराम वनग्राम पुण्यारण्य विहारिणो, वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। उद्भव स्थिति संहार कारणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं राम वल्लभाम्। यण्माया वश विश्ववर्धमखिलं ब्रह्मादिदेवासुरा, यद सत्वादमृषेव भाति सकलं रज्जो यथा हिर्भ्रमः। यत्पादप्लवमेकमेभि भवां बोधे स्थितिर्षावतां, वन्देऽहं तं शेषकारणपरं रामाख्यमीशं हरिम्। नानापुराण निगमागम सम्मतं यद् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि, स्वान्तः सुखाय तुलसी रघुनाथ गाथा। भाषा निबद्ध निबंधमति मंजुलमातनोत। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। लोकाविरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। रामं रामानुजं सीतां भरतं भरतानुजं सुग्रीवं वायुसूनुं च प्रणमामि पुनः पुनः। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सब द्वारन को छोड़ के मैं आयो तेरो द्वार, हे वृषभानु की लाडली निक मेरी ओर निहार। श्री राम शरणं समस्त जगताम, रामं बिना का गति। रामेण प्रतिहन्यते कलिमलं, रामाय कार्यं नमः। रामात्रस्यति कालभीम भुजगो, रामस्य सर्वं वसे। रामे भक्तिरखंडिता भवतु मे, रामत्वमेवाश्रयः। बोले प्रेम से श्री सीतारामचंद्र भगवान की जय हो, श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो, सकल संत समाज की जय हो, श्री नाम संकीर्तन की जय हो, अनंत कोटि वैष्णव की जय हो, श्रीमद् रामचरितमानस भगवान की जय हो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो, श्री हनुमान जी महाराज की जय हो, श्री गौरी शंकर भगवान की जय हो, स्थान देवता की जय हो, ग्राम देवता की जय हो, सब विप्रण की जय हो, सब संतन की जय हो, चारों धाम की जय हो, चारों संप्रदाय की जय हो, अनंत कोटि वैष्णव की जय हो, आज के आनंद की जय हो, जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंदनंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम श्री सदगुरुदेव भगवान भागवत भगवान रामचरित मानस भगवान श्री राधा माधव श्री सीतारामचंद्र जी भवानी शंकर भगवान के चरण कमल में साक्षात दंडवत प्रणाम करें। संपस्थित समस्त श्रोता वृंद सब गोटे के व्यासपीठ से हृदयस्थ भगवान को बारंबार वंदन करे। मानव जीवन का परम धन भागवत कथा, राम कथा, सत्संग इत्यादि। अखन हमरा राम कथा के माध्यम से ई जो अवसर प्राप्त भ रहल है, हम निश्चित बर्भागी छी। और हम सब पहिलुक बेर अपन झंझारपुर प्रखंड के अंतर्गत भेरहर गांव में आस के सेवा करे के लिए समुपस्थित छी। राम कथा के माध्यम से गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जो रचना है वह राम कथा के माध्यम से 9 दिन पर्यंत सब गोटे एक कथा के ज्ञान गंगा में डुबकी लगाए। आओ ताही से पूर्व कथा के मर्यादा के अनुसार भगवान के नाम के गुणगान करे कथा में सब गोटे प्रवेश करी। यद्यपि यह प्रथम दिवस है, तो बहुत रास विलंब भ चुकल है। तो सब गोटे बड़ा दत्तचित्त भग कथा में प्रवेश करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। उमा सहित जहि जपत पुरारी। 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 श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीता राम जय सीता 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 राम। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे। राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे श्याम राधे राधे, राधे श्याम राधे राधे, राधे श्याम राधे राधे, राधे श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे। बोल प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, श्याम नाम महाराज की जय हो। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवही दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के कृपा छै, जनक नंदिनी जानकी जी के असीम अनुकंपा से हमरा के ई देव दुर्लभ राम कथा का आश्रय प्राप्त भ रहल है। राम कथा ज्ञान गंगा में सब गोटे डुबकी लगो। वाल्मीकि रामायण में वाल्मीकि जी कहै छथिन, ए राम कथा के पठन द्विजो बाघ ऋषभत्व मियात। अगर कोनो ब्राह्मण समाज में 4टा वर्ण भगवान बना देने छथिन, ब्राह्मणोश्च मुखमासीद बाहु राजन्य कृतः ऊरु तदस्य जदवैस्य पद्व्यांगों शूद्रो अजायत। तो पठन द्विजो बाघ ऋषभत्व नियात। अगर कोनो ब्राह्मण रामायण के स्वाध्याय करते सुनते तो महान जे महाराज विद्वान भ जेता, हुनकर वाणी में विद्वता आबि जाइ छै। स्याद क्षत्रियो भूमिपति तुमियात। अगर क्षत्रिय एकरा सुनते पढ़ते तो महाराज वो महान बाहुबली भ जाइ छै, महान योद्धा भ जाइ छै, महान वीर वीर पुरुष कहै छै, हुनका में वीरता आबि जाइ छै। कियाकि राम जी सनक महावीर के कथा छनि, बजरंग बली के कथा छनि, ओ सुनला से हुनका में ओज आबि जाइ छै। बणिक जन पण्य फलत्वमियात। अगर वैश्य व्यापारी एकरा सुनै छै, वैश्य जाति के व्यक्ति, हुनका अपार धन संपत्ति के प्राप्ति होइ छै। जनस्य शूद्रो भी महत्वमियात। अगर चतुर्थ वर्णक व्यक्ति, शूद्र वर्णक व्यक्ति सुनै छै तो हुनकर महत्व समाज में बढ़ि जाइ छै, महत्व मने हुनकर प्रतिष्ठा बढ़ि जाइ छै। तो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चारू वर्ण के लेल भगवान ए राम कथा के बनेलखिन। वेद पर सबके अधिकार नहीं छै, गायत्री पर सबके अधिकार नहीं छै, तखन समाज के कल्याण केना हेतै? तो गायत्री में जना 24टा अक्षर छै, तो 24टा अक्षर के एक एक अक्षर के केंद्रित कऽ के वाल्मीकि रामायण के निर्माण केलखिन हैं। तैं 24,000 श्लोक छै। यद्यपि ओ वाङ्मय संस्कृत वाङ्मय में छै, तैं कनि अपना समाज के लेल कठिनाह भऽ गेलै। तो विद्धि व्यक्ति के ज्ञान बुद्धि कम भेला पर में कना लोग वेद पढ़ते, कना संस्कृत इत्यादि के। तो महर्षि वाल्मीकि जी के अवतार छथिन गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज। भक्तमाल में दिलखिन कली कठिन कराल हित वाल्मीकि तुलसी भयो। एक कलयुग में कलयुगी प्राणी के कल्याण के कामना के लेल गोस्वामी तुलसीदास जी महाराज बनके कलो तुलसी भविष्यति, भविष्य पुराण में छे वाल्मीकि जी गोस्वामी तुलसीदास जी महाराज के रूप में एला। तो हमारा अहाँके सौभाग्य, चाहे वो कोनो भी साहित्य हो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जे रचना छनि, पाती छनि, ओहिके बिना अधूरा छै। अहाँ कतबो शास्त्र पुराण अहाँ पढ़ियौ, समाज के अहाँ श्लोक सुनेबियौ, ओहि बीच में अहाँ रामचरितमानस के टॉपिक नहीं देबै, पूर्ण नहीं हैत। चाहे वेद हो, चाहे स्मृति हो, चाहे कोनो भी पुराण हो, एक एक श्लोक, एक एक ऋचा ओकर जे छै महाराज अर्थ गोस्वामी बाबा कह देलखिन, नाना पुराण निगमागम सम्मतम यद। तैं कहै छथिन केवल रामायण के ई हम अनुवाद नहीं कऽ रहल छी, हम नाना पुराण निगमागम, अनेक पुराण आगम और अनेक वेद, मने सबके लऽ कऽ हम चललहुँ, सबक निचोड़। तऽ जे कोनो शास्त्र पुराण पढ़बै तऽ आश्चर्य लागत जे गोस्वामी तुलसीदास जी महाराज के कतेक शास्त्र पढ़ल रहे। भागवत पढ़े लए जाउ तऽ अहाँके, रामायण पढ़ू तऽ एक एक मिलत अहाँके पूरा पाती भेटत। देवी भागवत में जाउ तऽ वएह बात, महाभारत पढ़ू तऽ वएह बात, अनेक अनेक वेदांत सबके बात बड़ा महाराज सरलता पूर्वक देलखिन जे सामान्य व्यक्ति नहीं बुझते वो बात बड़ा सरलता से गोस्वामी बाबा बुझा देलखिन। ताहि दुआरे अपना समाज में मूर्खो व्यक्ति रामचरितमानस बुझै छथि, विद्वान तो बुझते छथि। महिषो के पीठ पर बैसल मंगल भवन अमंगलहारी उमा सहित जय जगतपुरारी व्यक्ति के याद छै। घरे घरे रामायण पुस्तक अहाँके उपलब्ध भऽ जायत। सुंदरकांड के कते महत्व छै रामचरितमानस के अंतर्गत से अहाँ देख लियौ। लोक सब सुंदरकांड पाठ करैत रहै छै। श्री गुरु चरण सरोज रज निजमन मुकुर सुधार, ई रामायणे के पाती छै जकरा आधारित कऽ के गोस्वामी बाबा पुनः आगू जाकर हनुमान चालीसा के रचना ओतै से केलखिन। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, ये अयोध्या कांड के पहलू पाती छै। रामचरितमानस भगवान के चरित्र छै, राम जी के चरित्र रूपी मान सरोवर, एहन सरोवर जेमे स्नान केला से राम जी के जे गुण छनि, राम जी के जे स्वभाव छनि, राम जी के जे कृपा छनि, तकर अनुभूति व्यक्ति के प्राप्त भऽ जाय, ओकर नाम छै रामचरितमानस। मानस मने मन सेहो होइ छै, एहन मन जाहिमे राम जी के चरित्र प्रवेश कऽ जाओ। एहि मन में जे कोनो भी चरित्र प्रवेश करै छै से जखन सुनबै देखबै तखने प्रवेश करतै। जेना टीवी देखलियै, ओकर जे कैरेक्टर छै से माइंड में सेट कऽ गेल। अखन जे भारत पाकिस्तान के युद्ध चलि रहल छै और हमर अहाँके सेना के जे शौर्य पराक्रम छै, हम अहाँ जे वीडियो में देखै छियै तऽ जोश बढ़ै छै ने। How is the जोश? जोश बढ़ै छै कि कम होइ छै से कहू? बढ़तै कि कम हेतै? सुनला से देखला से बढ़ै छै ने। सेना के जखन पठायल जाइ छै बॉर्डर पर में तऽ ओकरो जोश बढ़ायल जाइ छै, ओकरा शौर्य पराक्रम वाला गाथा सुनायल जाइ छै। वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद, जय हिंद जय भारत, ई जे जोश भरे वाला हर हर महादेव जय श्री राम, ई नारा घोष कयल जाइ छै तऽ जोश अबै छै महाराज। तऽ जेहन चरित्र सुनबै तेहन हमर अहाँके चित्रण भऽ जायत जीवन के। जेहन चित्रण, जेहन चित्र ओहन चरित्र, जे चीज देखबै सुनबै ओहन स्वभाव व्यक्ति के भऽ जाइ छै। तऽ राम जी से श्रेष्ठ चरित्र संसार में ककर भऽ सकैया? हरेक माँ के इच्छा रहै छनि हमर बेटा राम सनक हुए, हरेक पत्नी के इच्छा रहै छनि हमर पति राम जी सनक होथि। सबके सेहनता रहै छै कि नहि रहै छै? भले लोग नहीं बाजा लेकिन मोने मोन तऽ चलैत रहै छै राम जी सनक पति होइतथि। हरेक मित्र के इच्छा होइ छै राम जी सनक मित्र हमरा हुए, और हरेक गुरु के इच्छा छनि जे राम जी सनक हमरा छात्र हुए, शिष्य हुए। हरेक इच्छा, हरेक प्रजा के इच्छा छै हमर राजा केहन हुए तऽ राम जी सनक हुए। रावण का आतंक के लेल समुद्र पर पुल बना के पहुंच गेलखिन लंका में, जाके विध्वंस कर देलखिन लंका के। क्षमा सोबती उस भुजंग को जिसके पास गरल हो, उसको क्या जो दंतहीन विषहीन विनीत सरल हो। क्षमाओं के एकटा सीमा होइ छै, क्षमैका शांति उत्तमा। ओना यद्यपि उत्तम शांति छियै क्षमा जीवन में, क्षमा केनाइ सबसे उत्तम शांति छियै। एक ने एक दिन युद्ध बंद हेतै, फेर दुनू को कॉम्प्रोमाइज हेतै, सुलहनामा हेतै, आ फेर महाराज शांति बहाल हेतै, बुझे वाला बात छै। लेकिन क्षमो के एकटा सीमा छै। विनय न मानत जलधि जड़ गए 3 दिन बीत, बोले राम सकोप तब भय बिनु होय न प्रीत। राम जी समुद्र के याचना केलखिन, विनय केलखिन, निहोरा केलखिन, आ जखन नहि मानलकनि तऽ प्रत्यंचा तानि देलखिन। तहिना भारत बहुत दिन जे छै से क्षमाशील बनलथि, लेकिन एहि बेरका पराक्रम किछु अलग छै। तऽ राम जी के चरित्र से व्यक्ति के ई उदाहरण प्राप्त होइ छै। ई राम कथा छियै जाहिमे गोस्वामी बाबा सबसे पहिले हरेक देवता के प्रणाम केलखिन। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि। वर्णक ज्ञान हुए, रस अलंकार के ज्ञान बिना सरस्वती महारानी के कृपा के भ सकैया। जावे वाणी कृपा नहीं करथिन ताबे हमर अहाँ के वाणी सुवाणी नहीं भ सके, सुंदर नहीं भ सके। सरस्वती महारानी के कृपा बिना अहाँ के बुद्धि ठीक से काज नहीं करत। कोनो भी काज जे अहाँ करबै ओहिमे अहाँ के ढंग से नहीं काज करत। बुद्धि बुद्धि में कुशलता हेबाक चाही। काज एहन करी जाहिमे कतौ कमी नहीं हेबाक चाही। कोनो भी काज ओहिसँ की होइ छै तऽ जस प्रतिष्ठा व्यक्ति के बढ़ै छै। हम अपन अपन जिम्मेदारी के एहसास यदि कऽ लिए, हमर ई जिम्मेदारी छी, हमर ई कर्तव्य छी, ओहिमे हमरा प्लस पॉइंट देबाक है, तो जीवन में व्यक्ति बड आगू बढ़ै छै। ई बुद्धि केना हेतै तऽ भगवती सरस्वती जखन कृपा करै छथिन तखन। आ काज केना सफल हेतै तऽ जखन गणेश भगवान के कृपा हेतनि तखन, कियाकि ओ विघ्न हरण छथि। विघ्नेश के यदि कृपा नहीं रहतनि तऽ सबटा चीज में विघ्ने अहाँके होइत रहत। ताहि दुआरे सबसँ पहिले कोनो काज करी तऽ गणेश भगवान के वंदना और भगवती के वंदना होइ छै। बोले प्रेम से गणेशाम्बिका भगवान की जय। ई मंगल करे वाला छथिन दुनू गोटे। मंगला नाम च करतारो, मंगल करे वाली और मंगल करे वाला। मंगल करे वाली भगवती सरस्वती और मंगल करे वाला गणेश भगवान, इनका प्रणाम केलखिन। जिनका बिना श्रद्धा और विश्वास प्रकट नहीं है हृदय में, हुनकर नाम छनि गौरी शंकर भगवान, भवानी शंकर। आ यहाँ जे बैसल छी तऽ जै अहाँके श्रद्धा है तैं बैसल छी, आ जै विश्वास है तैं बैसल छी। ई श्रद्धा और विश्वास केना प्रकट होइ छै हृदय में, तो जावे गौरी शंकर बाबा के कृपा नहीं हेतै। श्रद्धा विश्वास ओ चीज छियै जे लोक एक चुटकी माटि पढ़ि कऽ दऽ देतै ने तऽ लोक विश्वास कऽ के लऽ लै छै, ओकरा फल प्राप्त भऽ जाइ छै। दै वला के श्रद्धा विश्वास छै जे हम जे ई चीज देबै तकरा फायदा करतै, और लै वला के ओहोसँ बेसी विश्वास छै जे हमरा जे ई जे दऽ देता तऽ हमरा भऽ जायत, वस्तु भऽ जाइ छै। श्रद्धा विश्वास इएह चीज छै। एकटा गाम में एकटा पंडित जी रहै छलाह, ब्राह्मण देवता। बहुत उम्र बीत गेलनि लेकिन संतान के सुख नहीं देखलखिन। तो ब्राह्मणी बार बार हुनका निहोरा करथिन जे अहाँ तऽ अपने तेजस्वी छी, दियौ कनि ध्यान। आ ओ संजोग की तो हुनकर मित्र रहथिन देवर्षि नारद बाबा। देवर्षि नारद बाबा प्रायः महीना में एक दिन आबि जाइ छलखिन। ओहि घरनी के पता चललै कि हमर जे स्वामी हुनकर मित्र छथिन देवर्षि नारद बाबा। और राति में पैर पकड़ि लेलखिन अपना स्वामी। जखन अहाँके एतेक ऊपर तक अहाँके पहुँच है, वैकुंठ तक पहुँच अहाँके भऽ गेल, देवर्षि नारद बाबा के पहुँच मने वैकुंठ तक। अहाँ यदि अपना मित्र से निहोरा करबनि तऽ भगवान से जाके पूछि लेथिन ने जे हमरा संतान हैत कि नहीं हैत, हम अपन ओहि जगार में रहब, नहीं तऽ तहन छोड़ि देबै, बात व्यवस्था हटायब, अपन भजने करब। ब्राह्मण देवता कहलखिन ठीक छै, काल्हि हम पुछबै। देवर्षि नारद बाबा से बड़ा विनम्रता से पूछलखिन। बाबा कहलखिन कोनो बात नहीं, जाइते रहै छी, हम पूछि लेबनि भगवान के। भगवान लगमे गेलै तऽ भगवान से पूछलखिन, सरकार हमर मित्र के संतान हेतनि कि नहि हेतनि से हमरा कहू। भगवान कहलखिन अहाँके मित्र के 100 जन्म तक संतानक भाग्य नहि छै। देवर्षि नारद बाबा आबि कऽ अपन कहि देलखिन। ओहि दिन से दुनू गोटे अपन भजन में लागि गेला, अपन माथे से हटा लेला, जहन नहीं लिखल छै ओहि पाछू माथा दे के नहि काज छै भाई, जे चीज लिखल छै ओहि पाछू देबाक छै। खूब भजन करऽ लगला। एक दिन संजोग से गाम में एकटा महात्मा एलखिन। महात्मा सब नहीं चलैत रहै, ऊँट वाला बाबा, हाथी वाला बाबा सब, ऊँट वाला बाबा एलखिन। और बाबा कहथिन कि एक रोटी खिलाओ एक बेटा पाओ, दो रोटी खिलाओ दो बेटा ले जाओ, तीन रोटी खिलाओ तीन बेटा ले जाओ, चार रोटी खिलाओ चार बेटा ले जाओ। वहां के अनाउंस करे गाम में जाकि महाराज पंडित सुनलखिन, तराक से जे छै रोटी बना के एक नंबर 6टा गरम गरम रोटी बाबा के बजा के बड़ा प्रेम से बाबा अबियो अबियो अबियो, बड़ा स्वागत हुनकर केलखिन बड़ा विधान से। एक एकटा रोटी गरम गरम हुनका बना बना के एक एकटा देने जेथिन, फुलका बड़ा सुंदर गरम गरम रहै छै तऽ लोक बेसियो खुआ जाइ छै। 8टा खा गेलखिन। 6टा के कहिए 2टा और बना के देलखिन। कहलखिन माताजी हम आशीर्वाद दै छी, अष्टपुत्रावती भव, अष्टपुत्र है, अष्टपुत्रवती भव, एकटा बेटी 8। खूब प्रेम से सेवा केलखिन। जाके समय एलै तऽ कालांतर साले साले जे छै से पंडित इनका 8टा बेटा भेलै। अंगना में महाराज ढेरी लागल धिया पुता, एकटा उम्हर खला रहल, एकटा उम्हर पढ़ि रहल है। ब्राह्मण देवता के तऽ आश्चर्यक ठिकाना नहीं, ओहि पर ध्यान नहीं गेलनि। जमुना नाना कहने रहे देवर्षि नारद बाबा, देवर्षि नारद बाबा जे एला कनि दिन का बाद, बीच में कनि दिन गैप भऽ गेलनि, 8-10 साल के बाद एलखिन। देखलखिन भरि अंगना पथार लागल धिया पुता, ई किनकर छियनि धिया पुता यौ? पंडित जी कहलखिन सरकार अहीं के आशीर्वाद से सबटा अपने छी। देवर्षि नारद जी के आश्चर्य लागि गेलनि जे भगवान कहले जे एकटा बेटा हेबे ने करतै, 100 जन्म तक संतान के भाग्य छै, एकोटा। और एतऽ सरकार अहाँ सब घंटी नहीं बजायल करू, कथा के बीच में आबी तऽ मंदिर में घंटी नहीं बजाबी, बाबा ओहिना बुझि जथिन, बाबा कान बहिर नहीं छै। घंटी बजा लै छै भोर के जखन आयब तखन बजा, खास कर जखन कथा कीर्तन चलैत रहे तऽ घंटी सब नहीं बजाबी, दोख लगै छै। ओहिना डायरेक्ट जाय शांत भऽ कऽ दर्शन करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय हो। देवर्षि नारद जी नहीं रुकलखिन, पहुंच गेलखिन भगवान लग। सरकार ई किया के लिए अहाँ से कहू तऽ हमरा पीठ पाछू 8टा बेटा दऽ देलिए, हमरा मुँहे सुनवा देलिए ओकरा जे 100 जन्म तक संतान नहीं हैत, ई हमर कते पैघ बेइज्जती भेलै से कहू तऽ। ओ मित्र की सोचैत हेतै अपना मन में जे देवर्षि नारद बा ठेक लेला। भगवान कहलखिन यौ एकटा बात कहू अहाँके, अखनो हम कहि रहल छी 100 जन्म तक संतानक भाग्य नहि छै, ई तहन केना भेलै? कहलखिन ओकर विश्वास के कारण भेलै, ओकर श्रद्धा के कारण भेलै, आ जे महात्मा जी देलखिन हुनकर तपस्या के कारण भेलै। कियाकि हम मन बुद्धि जतऽ लगा देबै ओ महात्मा से ओहिसँ आगू रहै छथिन, साधु संत महात्मा के जे पुण्य प्रताप छै ओहिसँ आगू रहै छै। कहलखिन चलू देखबै छी, अरे एहन एहन महात्मा जे कहि देथिन से भऽ जेतै। तऽ महात्मा जी जंगल में एकटा कुटिया बना के रहै छलाह। भगवान नारद बाबा पहुंच गेला एकटा भिखारी के वेश बना के, भिखारी के रूप बना के पहुंच गेलखिन महाराज। सरकार हमरा सबके कनि रुकै लेल भेटते जगह, हम सब जे विदा भेली से रास्ता भटक गेलिए हैं। वो महात्मा तुरंत अपना कुटी में जगह देलखिन। जाके भगवान एलखिन कि भयंकर आंधी तूफान चालू भेलै अहाँके, कनिए काल में करकरा के देलकै एतेक पानि लगा। अब महात्मा जी पुछलखिन सरकार अपने सब भोजन, तऽ सरकार भूख तऽ बड़ जोर लागल छै, किछु जे भऽ जेतै व्यवस्था तऽ भूख बड़ा। अब महात्मा जी जे हुलकी मारै छै तऽ बाहर सबटा महाराज बात व्यवस्था पानि पानि भऽ गेल। आश्रम में भोजन के व्यवस्था तऽ रहै, लेकिन जारनि जे बाहर में राखल रहनि से भीज गेलै, सबटा भीज गेलै। महात्मा जी बड प्रयास केलखिन लेकिन सुखायल जारनि नहि भेटलै, आ इम्हर भूख लागल छनि दुनू गोटे के। तऽ महात्मा जी अपना पैर में धोती बान्हि देलखिन करकरा के, मटिया तेल देलखिन ओहि पर में, लगा देलखिन सलय, आ चूल्हा में घुसा देलखिन पैर के, आ ओहि पर में प्रेम से भोजन बना के हुनका दुनू गोटे के प्रेम से भोजन पवा देलखिन। भगवान कहलखिन नारद बाबा एकटा बात कहू अहाँ, अहाँके बेसी कहब नहि, अहाँ तऽ अपने जानकार लोक छी। जे महात्मा अपन पैर के जरा के अतिथि अभ्यागत के स्वागत कऽ सकैए, साधु संत महात्मा के, ओकर कहल वचन असत्य भऽ सकैए। तखन देवर्षि नारद बाबू बुझलखिन जे श्रद्धा और विश्वास कोन चीज छै, साधु संत महात्मा के वचन के की महत्व छै। ताहि जे विधाता नहीं लिखै छथिन ओ विधाता के ब्रह्मा जी के लेख के मिटा के साधु महात्मा वस्तु प्रदान कऽ दै छथिन। चित्रकेतु के संतान नहीं लिखल रहे, अंगरा ऋषि दऽ देलखिन, दऽ देलखिन नहीं दऽ देलखिन। उत्तरा महारानी के बेटा परीक्षित जी के कोखे में मृत्यु लिखल रहे, लेकिन वेद व्यास भगवान कहने रहथिन जहां के बच्चा जरूर है, भगवान आपको बचेलखिन। साधु संत महात्मा के बात के भगवानों ने काटे छथिन, कियाकि भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक। भक्त हो, भक्ति हो, भगवान और गुरु, ई चारू एके छिया। जेना गाय के थन में 4 गो छिम्मी होइ छै, चारू में से दूधे निकले छै। भले छोट और पैघ भ सकैए, लेकिन दूध हेतै एके रंग। ई नहि हेतै जे एहिमे का जे छै से हरियर दूध हेतै, एहिमे का पियर हेतै, एहिमे का पातर हेतै कि एहिमे का मोट हेतै। ठीक तहिना भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, ई 4 गो देखे में लागि रहल छै जेना चारू अंगुरी 4 तरह, लेकिन छिया एके। तो भवानी शंकरो बंदे। ताहि दुआरे भोला बाबा के उपासना, पार्वती जी के उपासना कहलखिन करै लए। शंकर भगवान गुरु के समान छथि। बिना गुरु कृपा से व्यक्ति के जीवन में अज्ञानता नष्ट नहीं होइ छै। गुरु कृपा भ जाओ तो टेढ़ मेढ़ चंद्रमा सेहो सुशोभित भ गेला। हमरा अहाँके जीवन में जे छल प्रपंच जे टेढ़ टेढ़ापन आनि दैए, लोक नहि कहै छै ओ टेढ़ लोक छथि, ऐंठल लोक छथि। ई ऐंठीपना जे छै व्यक्ति के, ई गुरु कृपा से सोझ भ जाइ छै, पवित्र भ जाइ छै। हनुमान जी महाराज के वंदना, वाल्मीकि जी के वंदना, और अंत में सीताराम जी के वंदना केलखिन। सीताराम जी के वंदना किए, कहलखिन जिनकर कृपा से सृष्टि निर्माण पालन और संहार होइ छै, जिनका बस में संपूर्ण विश्व है, यन माया बस विश्व वर्त बखलम ब्रह्मादि देवासुरा, केवल जीव जंतु ने ब्रह्मादि के देवता के, जिनकर केवल चरण कमल के व्यक्ति यदि आश्रय ल लिया तो भवसागर से पार भ जाए। एहन जे भगवान सीताराम जी हुनका प्रणाम केलखिन। और तक बाद गुरु के वंदना केलखिन। बंदो गुरु पद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। जिनकर बचन सूर्य के किरण के समान छैन ओ गुरु छिया। हमारा अहाँ के जीवन के समस्या अंधकार के समान है, और गुरु कृपा की छथिन तो सूर्य के समान छथिन। सूर्य उदय होइत देरी समस्या समाधान। जीवन में गुरु जी आबि गेला तो गुरु महाराज सबटा अज्ञान अंधकार के समाप्त कऽ दै छथिन। एहन गुरु जी के प्रणाम केलखिन। साधु संत महात्मा के प्रणाम केलखिन। तीर्थराज प्रयाग के समान मुद मंगलमय संत समाजू, जो जग जंगम तीर्थ राजू। साधु संत महात्मा जे छथि तो तीर्थराज प्रयाग के समान छथि, चलैत फिरैत गंगा जमुना सरस्वती के रूप छथि, गंगा भक्ति के स्वरूप छथिन, जमुना जी ज्ञान के स्वरूप छथिन, और सरस्वती महारानी वैराग्य के स्वरूप छथिन। ई 3 टा चीज अगर जीवन में चाही अहाँके साधु संत महात्मा के संग करऽ पड़त। गोस्वामी बाबा कहै छथिन बात, बिनु सत्संग विवेक न हो, बिनु सत्संग विवेक न हो, राम कृपा बिनु सुलभ न सोई, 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 बिनु सत्संग विवेक न होई। अहाँ सब जे कनी आगू आबि जैतौ ने तो कनी मुँह देखतियै हम। अहाँ सब कनी आगू आबि जाउ, अहाँ सब पाछू जे बैसल छी कुर्सी पर से आगू कुर्सी लऽ के आबि जाउ, कनी कनी नजदीक एबै ने तऽ कनी नीक लगतै। हाँ आगू आउ, डरेबाक नहि छै, ई डराय वाला नहि चीज छियै। आगे करेंट तरेंट नहि मारत, आओ लग। जेना कोरोना में लोग डरैत डरैत कोने कोने नुकायल रहै छलै, ई एना नहि। हाँ एते सुंदर व्यवस्था छै तऽ अहाँ सब जे सब गोटे लग में नहि बैसबै, जाबे श्रोता के चेहरा नहि देखल हेतै ताबे कथा कहै में मोन लगतै से अहीं कहू। कुर्सिए पर बैसू लेकिन लग में कनि आबि जाउ। हम नीको लगैया कनि फोटो सेहो आबि जायत लाइव में। बैसू नजदीक आबि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो बिनु सत्संग विवेक न होई। एहि जगत में अहाँ जिनका किनको में देख रहल छियनि जे हुनका में सद्गुण छनि, हुनका में नीक गुण छनि, हुनकर जस प्रतिष्ठा छनि, समाज में हुनकर महान जस छनि, ओ केना? तऽ कहलखिन सो जानब सत्संग प्रभाव। अगर ओ नीक रास्ता पर चलि रहल छथि, नीक विद्या अर्जन, नीक प्रतिष्ठा अर्जन, नीक धन संपत्ति, और से भेला के बाद हुनका में विनम्रता छनि, तो सो जानब सत्संग प्रभाव। बिना सत्संग के नहीं छै। लोकहु वेद न आन उपाव। एहि संसार में और दोसर कोनो उपाय नहीं छै नीक बने के लेल। नीक बनबै तऽ नीक व्यक्ति के संग करऽ पड़त, गलत बनवा के तऽ गलत व्यक्ति के संग करब। महात्मा लग में रह के चाहबै हम गलत कऽ ली, संभव नहीं है। महात्मा दुर्गुण के समाप्त कऽ दै छथिन। आ दुर्जन लग में जाके जे अहाँ कहबै जे हम संत बनि जायब, महंत बनि जायब, तऽ ई नहि हैत। दुर्जन अपन दुर्जने वाला स्वभाव अहाँके देत, ट्रांसफर करत। सबके अपन अपन गुण होइ छै। तऽ सत्संगत मुद मंगल मूला। एहि जगत में जतेक कल्याण छै तकर जड़ि छथिन, आनंदक जड़ि छथिन के सत्संग। सत्संग मने नीक व्यक्ति के संग, नीक चर्चा। सोए फल सिद्धि सब साधन फूला। सत्संगे के द्वारा जीवन में सबटा जे छै से जीवन में व्यक्ति के जस प्रतिष्ठा इत्यादि प्राप्त होइ छै। एतऽ तक कि दुष्ट से दुष्ट व्यक्ति जे छथि ओहो जे नीक भऽ जाइ छथि से की प्रभाव से? तऽ सठ सुधरही सत्संगति पाई। जे दुष्टो स्वभाव के व्यक्ति छथि, जिनकर बुद्धि गड़बड़ भऽ गेल छनि, रास्ता भटकि गेल छथि, पाप में लागि गेल छथि, कुकर्म में लागि गेल छथि, एहनो व्यक्ति नीक रास्ता पर एला पर में हुनकर स्वभाव बढ़िया भऽ जाइ छै, बुद्धि निर्मल भऽ जाइ छै। केना निर्मल? आब जे व्यक्ति पहिले से खराब छै ओ नीक केना हेतै? अब अहाँके देह में थाल लागल, एकर मतलब ई नहीं ने सब दिन थाल लगले रहते। थाल लागल छै तऽ बढ़िया पानि लऽ कऽ ओकरा पवित्र कऽ लिअ। आ नहि थाल लागल है और डबरे वाला पानि से ओकरा धो रहल छियै तऽ फेर ओहिना के ओहिना गंदगी लागल है। थाल से थाल नष्ट नहीं भऽ सकै। कीचड़ के साफ करबाके तऽ पवित्र पानि चापाकल पर चलि जाओ, पोखरि में चलि जाओ, इनार पर चलि जाओ, धारक कात चलि जाओ। पवित्रता से अपवित्रता नष्ट भऽ जाइ छै। अपवित्रता अपवित्रता से नष्ट नहीं हेतै दिनो दिन महाराज। तो कहलखिन कना? तऽ जना पारस मणि के संपर्क में एला से, पारस नाम के एकटा पत्थर होइ छै, पारस पत्थर, ओ पाथर टच करेबियौ लोहा में तो सोना भऽ जाइ छै। तो लोहा भरि जीवन तपस्या करते सोना बनि सकैए? कतबो महाराज कतबो रगड़ि देबै सोना बनि सकै? लोहा सोना भऽ सकैए? लेकिन पारसमणि के चमत्कार छै। पारसमणि पत्थर से सटबैत रहियौ सोना भऽ जाइ छै। एकर अर्थ की छै जे दुर्जनो स्वभाव के व्यक्ति छथि ओहो अगर व्यक्ति सज्जन लग में जाय लगता तो हुनका में सज्जन वाला गुण भऽ जेतै। दूगो तोता रहे, आंधी तूफान एलै, दुनू तोता भटकि गेलै। एगो तोता गेलै डकैत के एहिठमा बस्ती में, एकटा गेलै महात्मा के बस्ती में। तो महात्मा के बस्ती वाला ओ तोता श्री राम जय राम जय जय राम सीताराम राधे श्याम गाबऽ लगलै। आ डकैतक बस्ती में जो तोता गेलै अहाँके, ओ कहे मार दो, छीन लो, गला काट दो इसका, अरे गले में सोने की माला पड़ी है निकाल लो, हीरे का हार है उतार लो। तोते रहे दोनों एके मुंह कान वाला, भाषा अंतर। संजोग से महाराज ओकरा बहेलिया दोनों टा के पकड़ ले, महात्मो वाला एकरो वाला, मार्केट में ले बेचे के ले। एकटा सेठ जाइत रहे, देखलखिन दोनों टा एके रंग, कहलखिन एकर दाम, कहलखिन एकर दाम 1000 ए तोता के। आ बगल वाला कहलखिन एकर दाम 1 लाख रुपया। माने दुनू मुंह कान देखै छी एके रंग लागि रहल छी, लगे जेना सहोदरे हो, आ तखन ई अंतर किया छै सरकार? कहलखिन पाइ नहि दिअ हमरा, जकर दाम 1000 छै एकरा अहाँ नेने जाउ, और अहाँ भरि राति अपना एहिठमा एकरा राखब, आ ताहिके बाद काल्हि हमरा अपने कहि देब जकर दाम 1000 किया छै। आ फेर गेल काल्हि खना वापस नेने आयब आ ई तोता लऽ कऽ जायब आ एकरा अपना गाम पर मे राखब, आ तखन भरि राति रखला बाद फेर अगिला दिन हुनका दऽ देब, तखन अपने कहब जे 1 लाख रुपया किया छै। ओ सेठ 1000 वाला तोता लऽ गेल तऽ भरि राति गारि पढ़ि कऽ अगंड कऽ देलकै ओकरा। भरि राति सुतल नहि देलकै, भरि राति गरियबते रहि गेलै। सेठ के मन होइ जे उठि कऽ तलवार लऽ कऽ काटि दिए एकरा, मोन माहुर भऽ गेलै, भोरे भोरे आबि कऽ दऽ देलकै आबि कऽ। एकरा लऽ कऽ गेल, भरि राति सीताराम सीताराम सीताराम। सेठ तुरंत जाके 1 लाख रुपया दऽ देलकै। यह छी सत्संग और कुसंग। सत्संग नहीं होय के कारण कोनो भी व्यक्ति आतंकवादी भऽ जाइ छै, ओकरा बनायल जाइ छै। अपना सबके गुरुकुल में अखन लगमा आश्रम, जे आश्रम हम सब पढ़ै छलहुँ, ओहि आश्रम में बच्चा के ट्रेंड कयल जा रहल छै सनातन धर्म के रक्षा के लेल। ओकरा नीक बनायल जा रहल छै, महात्मा बनायल जा रहल छै, विद्वान बनायल जा रहल छै। आ वएह महाराज अन्य धर्म में ओहो सब ओकरो सबके गुरुकुल छै, जाहिमे आतंकवादी बनायल जाइ छै, ओकरा समाज के लेल ओकरा एटम बम बनायल जाइ छै। तो बच्चा छै, नादान छै, ओकरा बच्चे से सिखायल जाइ छै। अगर वह बच्चा के लगमा आश्रम में आबि के पढ़ायल जेतै तऽ की बच्चा विद्वान नहीं हेतै? एपीजे अब्दुल कलाम कोन जाति के रहथिन? मुसलमाने रहथिन ने। देश के राष्ट्रपति बनलखिन कि नहीं बनलखिन? बनलखिन ने यौ। तऽ जै हुनका सत्संग भेलनि तै ने नीक बनलखिन। आ अंगुली माल डाकू तऽ ब्राह्मणे रहे, अंगुली माल डाकू ब्राह्मण छलथि, ब्राह्मणक बेटा रहे, लेकिन हुनकर आचरण गलत भऽ गेलनि तऽ अंगुली माल डाकू भऽ गेलनि। रावण के रहथिन, ब्राह्मणे के बेटा रहथिन। विभीषण के रहथिन, ब्राह्मणे पुत्र रहथिन, लेकिन हुनकर सत्संग गड़बड़ भऽ गेलनि, कुसंग भऽ गेलनि तऽ गड़बड़ा गेलनि। ताहि दुआरे जीवन में ई सदैव नीक आचरण करबाक चाही, नीक व्यक्ति के संग करबाक चाही। विधिवश सुजन कुसंगत करही। यदि अहाँके जीवन में नीक अइ, अहाँ जीवन में सदैव 95% अहाँ सत्संग दऽ रहल छी, आ भऽ सकै कखनो गलत 5% अहाँ से भऽ गेल तऽ भगवान ओहि व्यक्ति के लिप्त नहि होबऽ दै छथिन, पकड़ि लै छथिन, ओकरा बचा लै छथिन। कियाकि भगवान के पता छनि जे 95% सत्संग कऽ रहल है, अखन एकरा अनजान में एकरा से गलती करा गेलै। आ यदि अहाँ दिन राति 95% पापे करबै, अहाँ कखनो कखनो 5% मंदिर चलि गेलहुँ, घंटी टनटना देलियै, मंदिर में जाके भगवान के प्रणाम कऽ लेलहुँ, फल की प्राप्त हैत अहाँके? जकरा सबके केवल छै जे दर्शन कऽ ली चलि जायब, एकर मतलब सत्संग से प्रेम नहीं छै महाराज, कथा से प्रेम नहीं छै। बस के एंजॉय के लेल मंदिर जाइत हो, लोके के देखबै ले जाइत हो मंदिर, नहीं तऽ टहल लै छी महाराज, एतऽ आयल छी तऽ कनि जाकऽ अपन टहल लेलहुँ। वास्तविक में जिनका भगवान से प्रेम छै, हुनका सत्संग से प्रेम हेबे टा करतै। नीक चर्चा से प्रेम सबके नहीं होइ छै। याद है चौक पर में कोनो मदारी वाला आबि जाओ, डमरू बजबैत एकटा बानर दूटा बानर बानर बनरिया सब लऽ कऽ एहिसँ बेसी भीड़ भऽ जेतै ओतऽ। यदि कतौ अल्लाह रुजल भऽ जाओ तऽ एहिसँ बेसी भीड़ हेतै ओतऽ। कतौ से महाराज डांसर 2-3 टा आबि जाओ आ कोनो व्यवस्था नहि, चौकी तोड़ भऽ जाओ, बस अहाँके हकार नहि देबऽ पड़त, अहाँके बैनर नहि टांगऽ पड़त, अहाँके एते सुन्दर सिस्टमो दुरुस्त नहि करऽ पड़त। भऽ गेलै महाराज एकटा कैसेट बजा दियौ, देखबै पूरा इलाका उनटि कऽ आबि जायत। ओहिमे माताजी सबके सेहो नीक लगै छै, ओहिमे स्त्री सब सेहो खूब बढ़ि चढ़ि के हिस्सा लै छथि। हाँ, स्त्रीगणो सबके नीक लगै छै। ई समस्या छै समाज के। एहि समस्या से निदान केना हेतै? तऽ कहलखिन जखन बार बार सत्संग के आश्रय लेबै तखन एक घंटी सबके बन्हवा दियौ, डोरी लगा कऽ एकरा सबके बान्हि दियौ, डिस्टर्ब हेतै। सत्संग में डिस्टर्ब भेला से पाप लगै छै। बोले प्रेम से वत्सल भगवान की जय। और ई सत्संग एते किया आनंददायक छै, एहन कल्याणमय किया छै? कियाकि एहिमे भगवान के चरित्र छै, एहिमे कोनो सामान्य व्यक्ति के चरित्र नहीं छै। जतऽ भगवान के गुण के वर्णन हेतै तो भगवान वाला गुण हमरा में हैत। हमें निज धर्म पे चलना सिखाती रोज रामायण, सदा शुभ आचरण करना सिखाती रोज रामायण। तो भगवान के चरित्र सुनबाक चाही। सो जस गाय भगत भवतरही। भगवाने के चरित्र सुनला से हृदय पवित्र होइ छै, हृदय पवित्र है, मन बुद्धि चित्त समाहित है। तखने अहाँके सत्कर्म करैमे मोन लागत। और सत्कर्म जखने करबै तऽ भगवान से प्रेम भऽ जायत, भगवत अनुरागी हम अहाँ बनि जायब। भगवान से अनुराग भऽ जायत तऽ ई जे 84 लाख जोनी के चक्कर छै संसार में, ई अनेक प्रकार के अशांति के वातावरण छै, ऐसा हम अहाँ मुक्त भऽ जाए। तैं भगवान के गुण के वर्णन बार बार श्रवण करबाक चाही। एहि मह रघुपति नाम उदारा, एहि मह रघुपति नाम उदारा, एहि मह रघुपति नाम उदारा, एहि मह रघुपति नाम उदारा। अति पावन पुराण श्रुति सारा, अति पावन पुराण श्रुति सारा, अति पावन पुराण श्रुति सारा, अति पावन पुराण श्रुति सारा। एकर एते विशेषता किया छै? एहि कथा सुनला से अंतःकरण किया पवित्र भऽ जाइ छै? कहलखिन एहि मह रघुपति नाम उदारा। भगवान के जतऽ कथा हेतनि, भगवानक जतऽ नाम हेतै, नामे काफी छै। नहीं कहै छै लोग मेरा नाम ही काफी है। हरेक पाप के नष्ट करे के लेल कथा तो दूर के बात छै महाराज, भगवान के नाम पर्याप्त छै। अहाँ मंदिर जाके भऽ सके अहाँके अपराधो बनि सके, जरूरी नहीं छै अहाँ सब पुण्य प्राप्त हैत। अगर विधि नियम नहीं हो तो गंगा जाके अहाँके पुण्य नहीं प्राप्त हैत, उल्टे भऽ सके पापो कऽ के आबि जाय। बात बुझि रहल छी ने? ओकर नियम छै। लेकिन अगर अहाँ घरे में बैसल छी और अहाँ गंगा गंगा कहि देली तऽ गंगा स्नान के फल भेट गेल अहाँके, एहिमे कोनो नियम कानून नहि, कोनो पाप नहीं। भगवान के कथा सुनै में भऽ सके अहाँ नियम पूर्वक नहीं जाय बैसे के लेल, हाथ पैर नहीं धोल हुए, पवित्र नहीं हुए, आबि के प्रणाम नहीं केने हुए, भऽ सके आबि के ओतऽ गप करैत हुए, अपराध लागि जाइ छै। देवी भागवत में देलखिन है, देवी भागवत बड़ा सुंदर श्लोक छै, निद्रा भंग कथा छेदो दंपत्योः प्रीति भेदनम शिशु मातृ विभेदश्च ब्रह्म हत्या समम स्मृतम। सूतल व्यक्ति के उठबै वाला के, कथा में विघ्न करे वाला के, अहाँके यदि माइंड इम्हर चेंज भेल, गुरुजी पढ़ा रहल छै, विद्यार्थी के मन उम्हर छै, तऽ बड़ विद्यार्थी गुरुजी के लिंक के सर्वर डाउन भऽ जेतै। लिंक होइ छै महाराज, ट्रैक होइ छै, ट्रैक जखने भटकलै तऽ गड़बड़ा जेतै। अहाँके नहि मोन लगै तऽ अहाँ उठि जाउ, नहि सुनू अहाँ, कोनो जरूरी नहि छै। 4-5 टा आयल रहै बच्चा सब, शुरू में बैसल रहै, ओ स्टार्ट भेलै तऽ अपन चलि गेलै, तऽ बढ़िआँ बात, नहि नीक लगलै अपन चलू भाई। लेकिन अगर अहाँ बैस के अहाँ बात कऽ रहल छी तो बढ़िया बात नहीं छै, कियाकि ब्रह्म हत्या के दोष लागि जाइ छै व्यक्ति। ब्रह्म हत्या के दोष किया? अहाँ कथा सुनै लए एलियै या चाहे नहीं एलियो, बात नहीं छै महाराज। भगवानक जतऽ कथा हेतनि ओतऽ हनुमान जी महाराज जरूर हेतै। रामचरित सुनबे को रसिया, गौरी शंकर बाबा जरूर हेतै, निश्चित सिद्धांत छै। अखनो मंदिर में नहीं छै, अखनो एतऽ बैसल छथि कथा सुनै के लिए। यहाँ हम पूर्ण विश्वास के संग कहि रहल छी। मंदिर में कतबो साँझ बाती आरती देखा देबै, कथा प्रारंभ भऽ गेलै अहाँके एतऽ भेटता ओतऽ नहि भेटता। अतत्रैव गंगा जमुना त्रिवेणी गोदावरी सिंधु सरस्वती च। जे जगह पर भगवान के कथा होइ छै ओहि जगह पर समस्त देवता, समस्त तीर्थ, समस्त पुराण, सब समस्त संत सूक्ष्म रूप से आबि कऽ बैस जाइ छथिन कलश पर आ भगवान के कथा सुनै छथिन। अब अहाँ विघ्न करबै, ओ प्रेम से सुनि रहल छथिन। अहाँ विघ्न करबै तऽ कथा में विक्षेप हेतै, कथा में विक्षेप हेतै तऽ हुनकर मन टूटतनि, मन टूटतनि तऽ अपराध हेतै, अपराध हेतै तऽ पाप ककरा लगतै? ओकरा। ताहि दुआरे मोन से सुनबाक चाही। पति पति में कलह करबै वाला, माय बेटा में वियोग करबै वाला, ओकरो ब्रह्महत्या के दोष लागि जाइ छै। तैं प्रेम से सुनी, एहिमे भगवान के कथा छै। सादर कहै सुनहि बुध ताही। ताहि दुआरे भगवान के नाम से युक्त होय के कारण सादर कहहि सुनहि बुध ताही। बुध मने छै विद्वान, बुध मने केवल बुध दीने टा नहि, बुध शब्द के अर्थ होइ छै बुध मने विद्वान। भगवान के जे चरित्र छै ताहि दुआरे बुद्धिमान व्यक्ति से, बुध मने बुद्धिमान, बुधियार लोक, वो व्यक्ति से बड़ा प्रेम से एकरा सुनतो छै तऽ प्रेम से कहितो छथिन। कहत सुनत सब कर हित होई, जे कहते तकरो कल्याण हेतै आ जे सुनता तिनको कल्याण हेतै। केना कल्याण? तो मधुकर सरिस संत गुण ग्राही। जना मधुमक्खी भवड़ा फूल पर सजा के मकरंद चूस को नहीं छै, कते परिश्रम करै छै, जखन ओ चूसै छै तकरा मे ओकरो मिठास लगै छै, ओकर प्रेम अलग छै महाराज। आ जकरा जमा कऽ के राखि देलकै तऽ दुनिया के प्राप्त भेलै तऽ ओकरो आनंद आबि गेलै। जे परिश्रम कऽ के फूल मे से रस चूसलक ओकरा तऽ आनंद भेटबे केलै, लेकिन ओकरा से बेसी आनंद भेटै छै महाराज दुनिया के लोक के। कथा कहै वाला से बेसी आनंद छै कथा सुनै वाला के। सुनै मे जतेक मोन लगै छै ने ततेक कहै मे मोन नहि लगै छै, कियाकि कहै वाला के तऽ बड़ा डिसिप्लिन मेंटेन करऽ पड़ै छै, आ सुनै वाला व्यक्ति तऽ अहाँके ओ ज्ञान गंगा प्रेम गंगा मे डूबि के अपन डुबकी लगा लै छै अथाह सागर मे। हृदय मे चलैत रहै छै भाव सब, ओ भाव वक्ता नहि अपना हृदय मे कऽ सकैए, श्रोता कऽ सकैए। तऽ मधुकर सरिस संत गुणग्राही। ताहि दुआरे गोस्वामी बाबा कहै छथिन ई जे कथा है ई कथा की करे वाली छै? तऽ मंगल करणी कलिमल हरणी तुलसी कथा रघुनाथ की। ई मंगल करे वाली छै, अमंगल करे वाली नहीं। मंगल मने नीक, कलिमल हरणी। हम कोन युग में छियै? तऽ कलयुग में छियै। ई कलिकाल के जे मल छै, दुर्गुण छै, पाप छै, संताप छै, क्लेश छै, झंझट छै, ओकरा सेहो हरण करे वाली छथिन भगवानक कथा। भगवानक कथा मोन से सुनियो ने, अगर अहाँ मोन से सुनबै तऽ बाबाजी बजबै, बैरागी बजबै, शिव समान पद के प्राप्ति भऽ जायत अहाँके। भोला बाबा कथा सुनैत सुनैत महादेव भऽ गेलखिन, भजन करैत करैत। हमरा अहाँके मोन नहि लगैए, कियाकि हमर अहाँके लक्ष्य अलग अलग है, टारगेट अलग अलग है। एकटा महात्मा जी कथा करैत रहथिन तऽ सब उठि के चलि गेलै, एकटा श्रोता बैसल रहथिन। महात्मा जी के नेत्र खोजलनि तऽ कहलखिन चलू कम से कम एकोटा तऽ बढ़िया जकाँ मोन मारि के जे छै से सुनि रहल छै। वाह वाह क्या बात, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। अहाँ धन्य छी जे अहाँ 9 बजे राति तक बैसल रहलहुँ, अहाँ सनक श्रोता नहि। श्रोता कहलखिन सरकार हम एहि दुआरे नहि बैसल छी, अहाँ जे पर बैसल छी ओ चादर हमरे छी, ओ लऽ जेबै तखन हम सुतबै, तैं बैसल छी। अहाँ जे पर बैसल छी ओ चादर हमरे छी, और अहाँ जखन उठबै तखने हम लऽ जेबै। होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तऽ कलिमल हर टारगेट लक्ष्य तऽ हेबाक चाही ने, अहाँके लक्ष्य की है? तऽ कहलखिन महाराज जखन जना भोला बाबा के अंग में विभूषित भस्म संपूर्ण जगत के पवित्र कऽ दै छथिन, माथा के पानि यदि चूते ककरो देह पर में तऽ लोक कहते हम अपवित्र भऽ गेल। एना ना लोक देह झाड़ि देते नहा के तो पानि पड़ते लोक अपवित्र भऽ जाइ छै। कुकुरक देह के पानि पड़ि जाओ अपवित्र भऽ जेतै, नहि छै? हमरे अहाँके माथा में हम स्नान के लिए झाड़ि ओकरा कर कर ककरो देह पर पड़लै तऽ लोक छै माथा के पानि पड़ि गेल। लेकिन भोला बाबा भगवान के एतेक नाम जापक छथि, एहन संत छथि, एहन कथा के रसिक छथि जे हुनकर मस्तक से निर्माल्य निकलि रहल छथिन, गंगा जटे से निकलि रहल छथिन ने, लेकिन ओ जटा से निकलल गंगा महारानी संपूर्ण जगत के पवित्र कऽ दै छथिन। वैह जखन साधु संत महात्मा के द्वारा कोनो भी क्रिया छै ने ओ पवित्र कऽ दै छै लोक के। वैह सामान्य व्यक्ति करू, सामान्य व्यक्ति भोजन करते ओकर ऐंठ के लोक कियो नहि खेतै, महात्मा के ऐंठ लैके लेल लोक मारि करैत रहै सरकार कनी हमरा, कियाकि ओ भगवान से रिलेटेड छथिन। भगवान से जकर संबंध भऽ जाइ छै ओकर जीवन भगवानमय भऽ जाइ छै। ओकरा में लोग भगवत सत्ता देखऽ लगै छै, भगवाने जकाँ व्यक्ति ओकर आदर करऽ लगै छै। तऽ भगवान के स्वरूप जखने बुझलकै तऽ ओकर सबटा क्रियाकलाप तऽ भगवानमय भऽ गेलै ने, तखन ओहिमे कमी नहि देखाइ पड़ै छै, दुर्गुण नहि देखाइ पड़ै छै। लेकिन ओ ककरा देखेतै? जे सत्संगी है तकरे सबके नहि देखेतै। गुरु चरणामृत ने मन धारे मधुआ चाखन आया रे। गुरु के चरणामृत सबके प्रिय नहीं हेतै, लेकिन दारू सबके नीक लगतै। कबीर बाबा कहलखिन बात, डर लागे और हासी आवे अजब जमाना आया रे, उल्टी चाल चली दुनिया में ताते जी घबराया रे। मुट्ठी भर साधु कोई मांगे, मुट्ठी भर साधु कोई मांगे, कहे न नाज नहीं आया रे। धन दौलत ले माल खजाना, बेस्या नाच नचाया रे। भंग तमाकू सुल्फा गाजा सूखा खूब उड़ाया रे। भंग तमाकू सुल्फा गाजा सूखा खूब उड़ाया रे। लेकिन गुरु चरणामृत ने मन धारे मधुआ चाखन आया। कहत कबीर सुनो भय साधो ताते जी घबराया रे। ये देख देख के हमर मन व्यथित है। जहां कथा सोबे होबे वहां श्रोता सोबे। कथा आइत रहत श्रोता सुतल रहत। वक्ता मूड बचाया रे। वक्ता अपन प्रवचन दऽ रहल छथिन कियाकि हुनका टेंडर भेटल छै। लेकिन जहां हो कहीं स्वांग तमाशा तनिक न नींद सताया रे। जतऽ स्वांग तमाशा हेतै भरि भरि राति लोग जगै छै, जगै छै ने सरकार, ओतऽ नींद लगै छै? रातिमे नींद नहि लागल है। लेकिन अगर अखन कनियो करती प्रेम भाव रस दऽ देबै तऽ नींद लागि जायत। ई कथा छै, नींद लागि जाइ छै। रातिमे नींद नींद नहि लागल है, लेकिन अखन लागि जायत। कियाकि महाराज जी कथा महारानी छथिन तऽ टेस्टर जकाँ तकैत रहै छथिन, टेस्ट करैत रहै छथिन, कथीमे मोन लगै छै। मंगल करणी कलमल हरणी तुलसी कथा रघुनाथ की। श्याम सुरभि पय बिसद अति गुणद करहि सब पान। गिरा ग्राम सी राम जस गावहि सुनहि सुजान। श्याम सुरभि पय बिसद अति। गाय छै कारी खटखट, ओकर दूध लेकिन उज्जर होइ छै। गाय छै भूल, लेकिन ओकर दूध हेतै उज्जर। एहिमे भले अक्षर कारी में लिखल छै तऽ अहाँ ई नहि बुझबै जे कारी में लिखल छै तऽ सबटा कारिये छै। अक्षर तऽ कारिये होइ छै ने, इंक जे होइ छै तऽ कारिये हेतै। एकर लेखनी जरूर कारी छै, लेकिन ई जकरा भीतर जेतै ओकर जीवन में उजाला कऽ देतै, कियाकि एकरा गुणे गुण छै महाराज। आ समाज में अहाँ देखैत हेबै जे कारी गाय के बेसी महत्व भऽ जाइ छै। कारी गाय के लोग तकैत रहै छै, कियाकि कारी गाय बड़ा दुर्लभ छै महाराज। तहिना जे वास्तविक में भगवान के कथा के प्रेमी छथिन ओ भगवान के कथा के तकैत रहै छथिन। जगमंगल गुण ग्राम राम के। भगवानक जे कथा छै ओ जगत के मंगल करे वाला छै महाराज। हमरा के जीवन में मंगल चाही कि अमंगल से सोच लियौ। की चाही? मंगल चाही। मंगल चाही तऽ मंगल भवन अमंगल हारी के शरणागत हेबनि कि नहि हेबै? हुनकर कथा सुनऽ पड़त ने। और जखन कथा सुनबै तखने जीवन में कल्याण। कतौ तार चरचरा रहल। ऑपरेटर साहब निश्चिंत भऽ गेला। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो एक बार महाराज यह राम कथा तीर्थराज प्रयाग में भेलै। तीर्थराज प्रयाग में कुंभ लागल रहे माघ मास में। माघे मास में लगे छै कुंभ। माघ मकर गति रवि जब होई तीर्थ पति आब सब कोई। तीर्थराज प्रयाग सब अबै छै और तीर्थराज प्रयाग में भरद्वाज जी के आश्रम छै। धर्म क्षेत्रे महाक्षेत्रे गंगा कालिंदी संग में प्रयागे परमे पुण्य ब्रह्मलोकस्य वर्तमनि। प्रयाग में गंगा जमुना सरस्वती के तट क्षेत्र पर में ऋषि मुनि महात्मा सब आबि कऽ अपन अपन खलसा लगा देलखिन। एक बार भरी मकर नहाए, सब गोटे खूब प्रेम से स्नान केलथि। स्नान कऽ कऽ अबै छथि अपना अपना आश्रम में। नाना तरह कथा प्रवचन कीर्तन भजन होइत रहै छै, यज्ञ अनुष्ठान होइ छै, नाना तरह विषय पर में चर्चा भऽ रहल छै। और जखन महाराज कुंभ लगै छै तऽ देव दनुज किन्नर नर श्रेणी सादर मज्जही सकल त्रिवेणी, सब गोटे आबि आबि कऽ देवता दानव मानव पशु पक्षी सब राक्षसो पहुंचे छथि कुंभ में स्नान करे। राधे बाजा बंद भऽ गेल, केवल मोनिटरेटा बाजि रहल है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय। तो भरद्वाज जी का आश्रम बड़ा पवित्र छनि, ओहिमे आबि कऽ सब गोटे रहऽ लगला। मज्जही प्रात समेत उषाह कहीं परस्पर हरि गुण गाहा, सब गोटे बड़ा प्रेम से भगवान के गुणगान केलथि। ओहि जतेक संत मुनि महात्मा छथिन ओहिमे एकटा जागवल्क नाम के महात्मा जी सेहो छथिन, जागवल्क ऋषि, जिनकर जन्म अपने मिथिला में भेलनि। जागवल्क मुनि परम विवेकी भरद्वाज राखे पद टेकी। जागवल्क जी बड़ा प्रेम भाव से रहला, लेकिन जखन जाय लगलखिन सब गोटे तो बड़ा प्रेम से चरण पकड़ के एकटा प्रश्न केलखिन, जिज्ञासा केलखिन। नाथ एक संशय बड़ मोरे, करगत वेद तत्व सब तोरे। एकटा हमरा समस्या, एकटा शंका है, एकटा संदेह है। और अहाँ सनक जखन ब्रह्म ज्ञानी सामने में तो संदेह किया, जखन सामने में डॉक्टर साहब तखन रोक के किया नुका के राखब, लोग अपन बाजि दै छै महाराज। गार्जियन सामने में समस्या हो तो बच्चा किया नुका के राखत भाई। गुरुजी मेहरबान तो चेला पहलवान, गुरु सामने में हो तो चेला किया अपना मन में राखत बात के आर्त भाव से प्रकट कर दे। तो कहलखिन सरकार हमरा मन में एकटा संदेह है, जे भगवान श्री राम के नाम के एतेक अमित प्रभाव छनि संपूर्ण जगत में, जे वेद पुराण उपनिषद दिन राति हुनकर गुणगान करै छथिन। ओतबी नहीं, भोला बाबा साक्षात दिन राति सीताराम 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 रटैत रहै छै। 84 लाख जोनी में भटकेत भटकेत मनुख यदि पहुंच गेल काशी तो कान में सीताराम, काशी मरद परम पद लाई। काशी में जे पहुंच गेल परम पद भेट गेल। वो जो भगवान राम छथि, वो राम के छथिन? राम कवन पूछो प्रभु तोई, हमरा कहू कहीं बुझाय कृपा निधि मोर। वो राम के छथिन? अगर राम परम ब्रह्म छिया, सर्वव्यापक छिया, तो दशरथ जी के बेटा केना भऽ गेलखिन से हमरा कहू। यदि राम पर ब्रह्म छथि, बेटा बनि जेथिन, ई सामान्य बात छै। सबक घरे घरे प्रधानमंत्री चलि जेथिन, संभव हेतै? देश के प्रधानमंत्री जी सबक घर चलि जेथिन, संभव नहीं छै। ककरो ककरो आशा पूर्ण हेतै महाराज। तो राम जी तो सबक घरे घरे गेलखिन, ई केना भऽ गेलै? एकटा राम जी के हमहूँ सब चिन्है छियनि, एक राम अवधेश कुमारा, तिनकर चरित्र विदित संसारा, नारी विरह दुख लहे ओ पारा, भयो रोष रण रावण मारा। एकटा राम जी के हमहूँ सब चिन्है छियनि, अयोध्या नरेश दशरथ जी महाराज के सुपुत्र कौशल्यानंदन श्री सीता वल्लभ राघवेंद्र सरकार। एकटा राम जी के तो हमहूँ सब चिन्है छियनि, जिनकर पत्नी के जखन हरण भेलनि तो बड़ा क्रोध हलनि, रावण पर में चढ़ाई कऽ देलखिन, रावण के वध केला। तो यदि ओ राम दशरथ जी के बेटा छथि तो भगवान केना भगवान छथि, दशरथ जी के बेटा केना? प्रभु सोए राम की अपर कहू, जाहि जपत त्रिपुरारी। हमरा कहू ओ के छिया, जे हमर भ्रम समाप्त वजह से हमरा कहू। जागवल्क जी के हंसी लागि गेलनि जे जिनका आश्रम पर में भरद्वाज जी, जिनका आश्रम पर में वनवास जाय काल में भगवान सबसे पहले भरद्वाजे जी के आश्रम में एलखिन, राम जी लक्ष्मण जी जानकी जी एलखिन ने। प्रयाग जखन पहुंचे छथिन तो जे महात्मा के आश्रम जाइ छथिन, महात्मा के भरद्वाज। से हमरा से पूछ रहल छै जे हमरा शंका है। जागवल्क जी हंसऽ लगलखिन। राम भगत तुम मन क्रम बानी। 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 चतुराई तुम्हारी मैं जान। चतुराई तुम्हारी मैं जानी। चतुराई तुम्हारी मैं जानी। चतुराई तुम्हारी मैं जानी। जाग बलिक बोले मुस्काई। जाग बलिक बोले मुस्काई। तुम ही विदित रघुपति प्रभुताई। तुम ही विदित रघुपति प्रभुताई। जाग बलिक बोले मुस्काई। जाग बलिक बोले मुस्काई। तुम ही विदित रघुपति प्रभुताई। तुम ही विदित रघुपति प्रभुताई। तात सुनहु सादर मन लाई। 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 ओ कहूँ राम के कथा सुहाई। कहूँ राम के कथा सुहाई। जागवल्क जी के बड़ा प्रसन्नता भेलनि। कहलखिन अहाँके बढ़िया जकाँ बुझल है राम जी के छिया, तुम ही विदित रघुपति प्रभुताई, लेकिन अहाँ हमरा से एहि दुआरे प्रश्न कऽ रहल छी एहिसँ जगत के कल्याण हेतै। अहाँ कथा से प्रेम है, लोक सुनले रहै छै भजन, तैयो कहत ई गीत सुना दिअ तऽ रहै छै ने। कोनो भी भोजन जे छै पदार्थ अहाँ खेने छियै 20 दिन, तैयो इच्छा है तिलकोर कनि खैतहुँ। एकर अर्थ छै अहाँके ओहिसँ इंटरेस्ट है, अहाँके विशेष प्रिय हेतै, अहाँ बार बार ओकर चॉइस कऽ रहल छी। हाँ, ओहि बेर जे आयल रही ओ जे मिठाई खुएने रही ओ मिठाई कहाँ है? एकर मतलब अहाँके प्रेम है। जे व्यक्ति कथा सुनै के इच्छा रखते एकर मतलब प्रेम छै भाई। नहीं तो लोग यो कहि सके हम तो कते बेर सुनने छी, बार बार इएह सुनैत रहू। राम जी के जन्म भेलनि, बियाह केलनि, जंगल गेला, रावण के मारि देलखिन, आबि गेला बैस गेला, या तऽ छै रावण और की छै नहीं छै। लेकिन तैयो लोक के सुनै में नीक लगे। रामायण सीरियल कते पुरान छै, रामानंद सागर जी के बनायल छै, लेकिन आइयो लोग उतनी इंटरेस्ट से ओकरा देखै छै महाराज। जखन कोरोना टाइम एलै तऽ लोग आग्रह केलकै जे फेर से दूरदर्शन प्रसारित कराय ओकरा। ये पुराण भेला के बाद अखनो उतनी लोग चॉइस कऽ के ओकरा जे छै से सुनै छै देखै छै। ठीक देना भगवान के कथा। कहलखिन सरकार देखियौ एहि संसारक जे माया छथिन, ओ संसारक माया महामोह जे छथिन ओ महिषासुर के समान छै। संसारक जे माया चक्र छै महिषासुर के समान छै। एकटा गर्दन कटियो तऽ दोसर गर्दन जनमि जायत, एकटा समस्या के समाप्त करू तऽ दोसर समस्या बगल से ठाढ़ रहत। नहीं छै? महिषासुर के मारे में भगवती कते परिश्रम भेलै, उनका तो मारे में टाइम नहीं लगता है, लेकिन वो दुनिया के देखेलखिन। मनुख वाला गर्दन कटलखिन तऽ हाथी बनि गेलै, हाथी गर्दन कटलखिन तऽ सुगर बनि गेलै, सुगर के गर्दन काटि देलखिन सिंह बनि गेलै, सिंहक गर्दन काटि देलखिन तऽ फेर महाराज मनुख भऽ गेलै। बार बार ओ रूप बदलैत रहै छलै। तऽ संसारक माया जे छै ओ रूप बदलैत रहै छै। पत्नी के समस्या दूर करू तऽ बेटा समस्या लऽ कऽ ठाढ़ रहत सामने, बाबूजी हमरो ई फलाना प्रॉब्लम छै, आज ठीक छै। हुनकर समस्या दूर कऽ दियौन तऽ my बाप के समस्या, my बाप के समस्या दूर करू, पड़ोसी के समस्या, दुकानदार के समस्या, साहूकार के समस्या, डॉक्टर साहब के, नाना तरह के समस्या। तऽ दिन प्रति अहाँके ई लागत जे आइ निचेन भऽ कऽ छी हम। देखो तऽ हमरा कनिया जहिया कहबै जे आइ निचेन भऽ कऽ रहब, ओहि दिन और समस्या। लोक कहै छै बाहर में संडे दिन भेंट करब, आ संडे दिन तऽ और ओकरा समस्या रहै छै। घरक जते काज छै से वएह दिन करबाक छै। कोन दिन एहन छै जे दिन समस्या नहि छै से हमरा कहू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो संसारक समस्या महिषासुर छियै तो भगवानक कथा भगवती काली छथिन। भगवती कालिये से न मारल गेलै हो, भगवती दुर्गे महारानी के उद्धार द्वारा उद्धार भेलै। तो कहै छथिन महामोह मही से सुमराला, राम कथा कालिका कराला। जीवन में जखन अहाँ कथा आबि जेतै तऽ अहाँके समस्या के समाधान भऽ जायत। तैं जीवन में सत्संग बहुत जरूरी छै। राम कथा शशि किरण समाना। जीवन में अशांति है, पाप ताप संताप अहाँके ज्वाला जकाँ पकड़ि लेने है, तऽ राम जी के कथा चंद्रमा के समान छियै। दिन में गर्मी रहै छै, अखन शुक्ल पक्ष छियै ने, राति में जाके बाहर बैसी वा छत पर जाके सुति रहू तऽ अहाँके भोर में आबि कऽ जाड़ो है, ठंडा लागत। कियाकि चंद्रमा के कारण वातावरण शीतल भऽ जाइ छै, भऽ जाइ छै ने। भगवानक कथा के शीतल बना देते। एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। त्रेता युग के समय रहे, भोला बाबा के पता चले। दक्षिण भारत में अगस्त ऋषि अपना आश्रम पर में भगवान कथा सुना रहे छथिन। बस तुरंत संग सती जग जननी भवानी। असगरे नहीं गेलै, कथा सुनी ले जाए तो जरूरी नहीं छै असगरे असगरे सुनि ली। अपने सुनि लेलहुँ तऽ बगल और बाकी जे छै धर्मपत्नी जी ओ नहीं सुनलै तऽ फेर वएह में समस्या खटपट हैत। नहीं दुनू गोटे सुनि लेलहुँ, धिया पुता नहीं सुनलक तऽ धिया पुता से नहीं खटखट। जखन पूरा परिवार सब सुनते तखन सबक विचार बदलते। हम सत्कर्म करे ले जाइ छियै तऽ असगर जाइ छियै। जखन इंद्र पूजा के मेला देखे ले जेबै तऽ सब परिवार टेम्पू पर बैस जायब, सब चल मेला जायब तऽ सब जायब, ढाबा पर जायब तऽ सब जायब, मीना बाजार घूमे ले जायब तऽ सब जायब। आ जतऽ नीक कर्म हेतै ततऽ असगरे असगरे चलि जायब। तैं देखे देबै लहलह होइत रहै छै चारू दिस, घरे घरे समस्या रहै छै। जखन सब परिवार मिल के जेबै अहाँ सत्संग में तखन ने सबक बुद्धि में विवेक हेतै महाराज। मन बुद्धि जे छै ने ओ अहाँके संशयात्मिका सेहो छै और निश्चयात्मिका सेहो छै। करी कि नहि करी, जाय कि नहि जाय, सब चीज। आ विवेक की छियै? विवेक छियै महाराज निश्चयात्मिका बुद्धि। ओ एकदम ठोकि देलकै, ई करबाक चाही, ई सही है, ई गलत है और ई सही है। एकर निर्णय दऽ दै छै कि विवेक। आ बुद्धि में तऽ उहापोह रहै छै, उह उहापोह, जाय कि नहि जाय, करी कि नहि करी। लेकिन विवेक सिद्धांत निचोड़ दऽ दै छै, नहि ई जे काज कऽ रहल छी ना अहाँके सही है। आब विवेक अहाँके जेहन हुए, नीक वाला विवेक हुए तऽ नीक, खराब वाला विवेक हुए तऽ खराब, ओहोमे दू तरहक छै। ताहि दुआरे भगवान के कथा परम आवश्यक छै महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। तैं जवाब चाही महाराज। तो सती महारानी के लग विदा भेलखिन तो सती महारानी के बढ़िया नहीं लगलै। यदि परिवार अनुकूल नहीं हो तो जीवन में समस्याएं टा उत्पन्न होइ छै। पड़ोसी सने एक दिन समस्या हैत अहाँके, गामक लोक सने एक दिन समस्या हैत अहाँके, लेकिन अगर अपना घर में यदि लोग ढंगर लोग नहीं भेटल तो रोज के रोज वएह समस्या छै। ठीक छै, अहाँ कहबै भरि दिन हम ड्यूटी में छी, रातिमे कतऽ एबै? राति भरि ड्यूटी करबै, दिनमे कतऽ जेबै? अगर अहाँके पति अहाँके अनुकूल नहि छै तैयो अहाँके समस्या है, पत्नी अनुकूल नहि छै तैयो समस्या है, धिया पुता अनुकूल नहि है तैयो समस्या है। ई घरक समस्या के निदान करना हेतै महाराज तऽ कहलखिन सत्संग बिना नहि भऽ सकै, सत्संग करबाक चाही। सती महारानी कहलखिन चलू सत्संग सुनै लए। अभिमान व्यक्ति के जे छै ने सत्संग में नहि जाय दै छै। धन संपत्ति ऐश्वर्य जखन व्यक्ति के बेसी भऽ जाइ छै तखन लोग सत्संग नहीं जाइए, कियाकि ओकरा ओ बात नीक नहीं लगते, संसारक बात नीक लगते। सती महारानी कहलखिन जे एकरा घर में सब दिन प्रवचने होइत रहो, की प्रवचन सुनै ले जेतै? कहू तऽ कैलाश में हमर भोला बाबा सब दिन प्रवचने दै छथिन, पर ई जथिन सुनै लए कतऽ? अगस्त जी के एहिठमा। अगस्त जी के एहिठमा गेलखिन जरूर, लेकिन सुनलखिन नहीं सती महारानी। पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। अगस्त जी जखन देखलखिन तऽ बड़ स्वागत केलखिन। तो सुनी महेश परम सुख मानी, राम कथा मनि बर्ज बखानी। राम जी कथा सुनेलखिन बड़ा प्रेम से, भोला बास गरे सुनला। सती महारानी बैसल तऽ रहती लेकिन मोन नहीं रहन ओतऽ। अहाँके जतऽ मोन रहत ओतहि वएह चीज में मोन लागत अहाँके। यतो मनः ततो भावः, यतो भावः ततो रसः। अगर अहाँ एतऽ बैसल छी और अहाँके मन एतऽ नहीं है तऽ बैसलाके बाद ओ कोनो कलेक्शन हेतै? रुपैआ गिन रहल छियै, मोन रुपैआ पर मे नहीं छै, मोन कतौ और छै। तऽ गनबाक रहतै महाराज 100 गनबै तऽ 50,000 हेतै गड्डी में, आ ओहिमे गना जेतै बेसी या कमे भऽ जेतै। भऽ जाइ छै कि नहि भऽ जाइ छै? लेकिन यदि पूर्ण मन दऽ के यदि केओ गिनती करो तऽ गड़बड़ेतै नहि गड़बड़ेतै? अहाँके मन स्थिर है घर में, अहाँ रसोई बना रहल छी, मोन स्थिर है, केओ चाय पीबै लेलखिन तऽ चाय पत्ती अहाँ देबै, नहि बगल में राखल जर्दा के डिब्बा ओ एने छै तऽ ढारि देबै, आ ढारा जाइ छै महाराज। जतऽ नून देबाक ततऽ लोक चीनी दऽ दै छै, जतऽ चीनी ततऽ नून दऽ दै छै। होइ छै ने गड़बड़ कहियो काल घर में? एके व्यक्ति भोजन बना रहल छै, भोजन अंतर किया होइ छै व्यक्ति के? एके व्यक्ति गीत गाबि रहल छी अहाँ, हम प्रवचन दऽ रहल छी, अहाँ सुनि रहल, अंतर किया होइ छै? अंतर एहि दुआरे होइ छै जे अहाँके मन स्थिर नहि। अगर अहाँके मन इम्हर उम्हर भऽ गेल तऽ राग रसोईया पागरी बनत बनत बन जा, रसोई में अंतर भऽ जाइ छै। अरे फलां दिन जे तिलकोर खेने रही से एहन स्वाद आइ कहाँ छै? अजुका सब्जी मोर टेस्ट नहीं छै, अजुका भात कनि असिर भऽ गेल, अजुका भात कनि गील भऽ गेल, एकर मतलब मोन कतौ और रहै। जे चीज पर पूरा मन फोकस देल जेतै वएह काज सक्सेस भऽ सकै। अर्जुन के की रहै ओ एकदम मन दै छलखिन ओहि पर। द्रोणाचार्य पुछलखिन ई पक्षी कहाँ की देख रहल छी? पक्षी जे गाछ पर में छै बैसल। तो दुर्योधन कहलकै हम पंख देखै छियै, फूल देखै छियै, फल देखै छियै, डारि देखै छियै, पात देखै छियै। अर्जुन के जखन कहलखिन अहाँ की देखै छी? तऽ कहलखिन केवल चिड़िया के आँखि देखै छियै। देखियौ कतेक एकाग्रता के भाव छै। एके स्कूल में बच्चा 40टा बच्चा रहै छै, ओहिमे से केओ इंजीनियर भऽ जाइ छै, केओ सी ए भऽ जाइ छै, केओ डॉक्टर भऽ जाइ छै, केओ मूर्ख भऽ जाइ छै। किया? गुरुजी तऽ एके रंग पढ़ेलखिन, लेकिन ओकर मोन नहीं रहै ओतऽ। अगर अहाँके मन नहीं है तखन अहाँके मोन नहीं लागत, तखन अहाँके ओ रिजल्ट नहीं भेटत। सती महारानी बैसल तऽ रहि गेलै लेकिन कथा ही भीतर गेलै नहि। कनि दिन में विदा भेला दुनू गोटे, अबैत रहै तऽ रास्ता में भगवान के अवतार भऽ गेल रहनि अयोध्या में। भगवान ओहि समय में भगवान के वनवास भऽ गेलनि, जानकी जी के संग वनवास में भगवान आबि गेलखिन, लेकिन रावण हरण कऽ लेलखिन। अब जानकी जी के वियोग में भगवान कहि रहल छनि, हा खग मृग हे मधुकर श्रेणी, हा खग मृग हे मधुकर श्रेणी, हा खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम दे सीता मृग नैनी, तुम देखो सीता मृग नैनी, तुम देखो सीता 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 की सीता गुण खान की सीता नेम शील व्रत नेम पुनीता तेज शील व्रत नेम पुनीता गुण खान। तेहि अवसर भंजन मही भारा हरि रघुवंश लीन अवतारा पिता बचन तजिराज उदासी दंडक वन विचरत अविनाशी। दंडक वन में भगवान घूमित रहते। फकी महाराज तो जानकी जी के तकत रहते। हे वटवृक्ष हमर जानकी जी के दखलियन, हे पक्षी हाँ जानकी जी के दखलियन, हे मृग हाँ जानकी जी के दखलियन। भगवान एकदम पागल बन के मनुज लीला करित। महादेव दखलखिन तो दूरे से प्रणाम। आ ठाकुर जी के दर्शन भग देखियो कथा सुने वाला भगवान बैठे छथिन। कथा सुन के जाइत रहती ना भगवान बैठ गेलखिन। लेकिन सती महारानी के संदेह पैस गेलै। हमर तऽ अपने स्वामी जगत शंकर जगत बंद जगदीशा सुर नर मुनि जन नावत सीसा प्रणाम करै छथिन। से एकटा सामान्य देखियो जिनकर पत्नी हरा गेलखिन हैं तिनका देख के विलाप कऽ रहल छै। जकरा अपन कनिया के भाँज पता नहीं छै ओ कतौ भगवान होय। भगवान हेथिन तऽ बुझल नहीं रहतै हमर कनिया कतऽ छै, हमर पत्नी कतऽ छै। तो सामान्य एकटा अपन पति के पत्नी के प्रेम में पागल भेल व्यक्ति के देख के कहलखिन जय सच्चिदानंद जग पावन। लगे एकर मतलब हमरो स्वामी के आब लगे कनि बुढ़ारी अवस्था आबि गेलै। हम नहीं बुझै छथिन। लोक के रहै छै समस्या, पत्नी सबके रहै छनि हमर बर नहीं बुझै छथिन। अगर अहाँ कहबै जे हम हुनके से नहीं ने ओ थोड़े बुझैत बुझै छथिन। आब तऽ कनि दिनमे घोषित भए छै मनुखे नहीं छियै। आब मनुख नहीं छियै तऽ बियाह केकरा संगे भऽ गेल अहाँके? बड़ा समस्या छै। एहि समस्याके तऽ कतहु निदान हेबाक चाही। तऽ कहलखिन आज हिनका कहि देलियनि सच्चिदानंद। ई सच्चिदानंद छथिन जे अपन पत्नी तक के पता नहीं बुझल छनि जे कोनो राक्षस चोरा लेलकै। अच्छा दुनिया में आइ तक अहाँ देखियो एहन व्यक्ति अहाँके भेटल है यदि केओ व्यक्ति हरा गेलै घर में अहाँ गाछ के जाके पूछबै देखलक। अच्छा अपना दलान पर बैसल बरद के पूछबै अहाँ हमर कनिया के देखली? एहन व्यक्ति के लोग की कहते? साफ निछट बता। एकटा तऽ बता होइ छै, एकटा साफ निछट। तो भगवान ओ लीला कऽ रहल छथि लोक हमरा ई बुझे जे हम भगवान नहीं छी, भगवान लीला छियै। लेकिन महाराज जे जानकार व्यक्ति रहै छै सोना के तऽ जौहरी चिन्ह जाइ छै, हीरा के तऽ जौहरिये पहचानै छै। भोला बाबा कहलखिन सती भगवान अखन हमर लीला कऽ रहल छथि। ई भगवान छियै आबर, इएह तऽ भगवान के माया छै। सती नहि मानलखिन। भगवान कहलखिन तऽ जाउ तखन जाके परीक्षा लऽ लियौ ने। आ परीक्षा लेल गेलखिन तऽ की परीक्षा? तऽ जानकी बनि के गेलखिन परीक्षा लेल। जिनकर खोज कऽ रहल छथि ओ वस्तु अगर सामने में आबि जाओ तऽ खोज समाप्त। तऽ जाके भगवान देखलखिन तऽ कहलखिन कहो बहोरी कहाँ वृष केतु अब विपिन अकेली फिरहि कही हेतु। हे जगदम्बा, हे माँ, हे सती महारानी, एहि जंगल में बिना भोला बाबा कहाँ कतऽ घुमि रहल छी? हमर स्वामी भोला बाबा कतऽ छै? ई जखन सुनलखिन ने तऽ सबटा जतेक रहनि अहाँके अभिमान आ जतेक माया रहनि सब समाप्त भऽ गेलै। सती महारानी खसि पड़लखिन। जिम्हरे तकै छथिन उम्हरे सीताराम जी के देखलखिन बैसल, जिम्हरे तकै छथिन। भगवान कहलखिन हम परीक्षे ले लेलहुँ ना तऽ देखियौ हम कतऽ नहि छी। कण कण में देखा देलखिन महाराज अपन स्वरूप के। आब तऽ महाराज सती महारानी भागल भागल अपना स्वामी लग में एलै। भोला बाबा बैसल रहे। भोला बाबा अनुमान लगा देलखिन होई है सोई जो राम रची राखा, सती के कल्याण होय वाला नहीं छै। कहलखिन की मन संतुष्ट भेल? कछु न परीक्षा लीन गोसाई अकिन्न प्रणाम तुम्हारी नाई। भोला बाबा कहलखिन जे परीक्षा लेलियनि मन संतुष्ट भेल? कहलखिन नहीं सरकार, हम तऽ गेल रही अहीं जकाँ प्रणाम कऽ लेलहुँ, हम आबि गेलहुँ। भोला बाबा बुझि गेलखिन शास्त्र सब बात लिख देने छै। ककरा ककरा पर विश्वास नहीं करबाक चाही, खराब नहीं लागे, शास्त्रक वचन छै। नदीनाम शस्त्र पाणीनाम नखीनाम श्रृंगीनाम तथा विश्वासो नैव कर्तव्य स्त्रीसु राजकुलेषु च। धार पर विश्वास नहीं करिए। पोखर पानि में जे लोग घुसै है, धार में जे पैसे है तो लोग लाठी लऽ के पैसे है, किया कतऽ हेतै महाराज मुइन फूटल धस धसा जाए, तै ने लाठी लऽ के चलै छै लोग। बाढ़ि अबै छै तऽ आगू लाठी किया दै छै? लाठी से लोग ज्ञान होइ छै। नदी पर विश्वास नहीं करी। जकरा हाथ में अस्त्र शस्त्र होए, लाठी भाला ग्रास, ओकरा पर विश्वास नहीं करी, दूर से बात करी। नखी नाम जकरा न होए, एहन व्यक्ति से नमहर नमहर न, ओकरा से दूर से बात करी। कुकुर के न रहे छै नोचेर ले, बाघ सिंह के न रहे छै भमेर ले, दूर से बात करू। नखी नाम श्रृंगी नाम जकरा सिंह होए ओकरो से दूर से। लोग जे सानी लगबे है से दूरे से लाठी लऽ के हाथ में, कियाकि अपने अहाँके जानवर छी, लेकिन कनी मूड सनकते तऽ मारते ठाई पेट फाड़ि देते। दूर से। स्त्री पर पूर्ण विश्वास नहीं करबाक चाही। राजकुलेषु च, राज परिवार पर सेहो विश्वास नहीं करी, कखनो फंसा देत। राजा के आदमी यदि अहाँके मान आदर देत तऽ कतौ फंसाइयो देत। जाके ध्यान कऽ के देखलखिन तऽ सती के चरित्र पता चलि गेलनि। भोला बाबा त्याग कऽ देलखिन जानकी जी के। जे हमर बात कटलनि, हमर जे जानकी जी हमर माँ छियै, तऽ हुनकर माँ के रूप बना के चलि गेलथि। हमर भगवान के परीक्षा ले ली। जीवन में कखनो भगवान के परीक्षा नहीं ली। हम की कहै छी, ई चीज पूरा कऽ देता तऽ बुझबनि भगवान छियै, नहीं तऽ भगवान नहीं मानबै। अहाँ जे आँखि बंद कऽ लेबै ताहिसँ सूर्य भगवान के अस्तित्व समाप्त भऽ जेतै। हम जे नाक बंद कऽ लेबै ताहिसँ ऑक्सीजन के अस्तित्व समाप्त भऽ जेतै। हमरा अहाँके कहला से धरती के अस्तित्व समाप्त भऽ जेतै। अहाँ जे कहबे करबै भगवान नहीं छै ताहिसँ की भगवान के अस्तित्व समाप्त भऽ जेतै? देखाउ तऽ हमरा। कियाकि नहीं कहनहार लोग कम छै, आ कहनहार लोग ओकर संख्या अनंत छै महाराज। लोग कहै छै नीक लोक नहीं छै, डेग डेग पर नीक लोक छै। अहाँके अपन स्वभाव केहन है ताहि पर विचार करियौ। अहाँके स्वभाव ठीक है तो स्वभाव ठीक वाला लोग अहाँके भेट जायत, गड़बड़ तऽ गड़बड़े वाला लोग भेट। सती महारानी के त्याग कऽ देलखिन। बीते संवत सहस 87 तजी शंभु समाधि अविनाशी। 87,000 वर्ष तक बैसल रहि गेलथि महाराज। वएह बीच में दक्ष प्रजापति के ऋषि मुनि महात्मा के अध्यक्ष पद बना देल गेलै। अध्यक्ष पद बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा। जाकि दक्ष महाराज के जीवन में महाराज पद प्रतिष्ठा एलनि, अभिमान बढ़ि गेलनि। भोला बाबा संगे दुश्मनी भऽ गेलनि। भोला बाबा के श्राप तक दऽ देलखिन। एकटा सभा लागल रहे, सभा महीना सब बैसल रहथिन। अब पाछू से जे केओ एते अहाँके बड़ पैघ लोक, अगुलका लोक केना पता करते के एले हैं, जाबे पाछू नहीं तकते हो। मोन तो महाराज इम्हर उम्हर होइत रहै छै, जकर मोन स्थिर नहीं होत तकर। जे स्थिर व्यक्ति छै ओ तो विवेक जकाँ बैसते हो। भोला बाबा बैसल रहे भजन करे ले। ससुर महाराज पाछू से एलखिन, सब उठ के प्रणाम केलखिन। भोला बाबा भजन में रहे तो नहीं प्रणाम केलखिन, भेलनि जे बाद में प्रणाम करबनि जाय काल में ससुर महाराज। ससुर महाराज श्राप दऽ देलखिन, एजका बाद कतौ यज्ञ में अहाँके पूजा नहीं। और अपने यज्ञ ठानि देलखिन कनखल हरिद्वार। सती महारानी देखलखिन, सती महारानी देखलखिन विमान पर बैस के बहिन सबके जाए, कियाकि सती असगरे बहिन नहीं रहे, 16 बहिन रहे। सती महारानी देखलखिन, सती महारानी पता लगेलखिन तो ससुर हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छै। आ बड कष्ट भेलै, हमर पिताजी हमरा पत्र नहीं देलथि। हो ने हो लगे कतौ ने कतौ मिस्टेक भेलै हैं। जकरा पत्र देने हेथिन तो कम सम तो देने नहीं हेथिन पत्र, मोटा के मोटा 1000 पत्र हेतै, लगे ओहिमे से कतौ ससुर के खसि पड़लै यार। नहीं तो सबके पत्र पहुँचते, हमरा नहीं। हमरा बाबूजी सबसे बेसी मानै छला। आबि के अपना पिताजी अपना स्वामी के निहोरा करऽ लगलखिन। पिता भवन उत सब परम, ज्यों प्रभु आयस होय, तो में जाय कृपायत न सादर देखन सोय। हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छै, बड़ा उत्सव भऽ रहल छै, बड़का बड़का देवता सब देखलनि चंद्रमा के 27टा कन्या के लऽ के जाय, सब जा रहल छै मेला देखे लए। चलू ने दुनू गोटे चलै छी। भोला बाबा कहलखिन नहीं, हम नहीं जा सकै छी। कियाकि बिना कार्यानि ये मूढ़ा गच्छन्ति परमंदिरम अवश्यम लघुताम यान्ति कृष्ण पक्षे यथा शशि। अहाँके जाहि काज के निमंत्रण नहीं भेटल है, आमंत्रण नहीं भेटल है, ठीक से जा रहल छी 5 मिनट ले बैस जायब, हाँ अस्थायी ओतऽ जाके डेरा नहीं खसा देबै। कियाकि बिना कार्य के, बिना आवाहन के, बिना आमंत्रण के व्यक्ति कतौ जाइए तो व्यक्ति के निंदा के पात्र बनऽ पड़ै छै, अपमान होइ छै व्यक्ति के। मित्र के एहिठमा बिना बजेनो चलि जाय, गुरु के एहिठमा बिना बजेनो जाय, भगवान के एहिठमा बिना बजेनो जाय, पिता के भेंट करे ले बिना बजेनो जा सकै छै। यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु के हा, लेकिन सासुर बिना बजेने बिल्कुल नहीं जबाक चाही। ताहिमे कोन समय में, आन समय में चलियो जा सकै। यदि कोनो विशेष उत्सव छै, सबके पत्र, सब सारू के पत्र भेटलनि, हमरा पत्र नहीं। एकर मतलब महाराज हमरे बगल वाला सारू के भेट गेलनि, हमरा नहीं। एकर अर्थ छै जे अहाँके हमरा प्रति द्वेष भाव है, तऽ जतऽ ईर्ष्या भाव रहै छै ओतऽ नहीं जबाक चाही। एहि दुआरे जे ओकरो माइंड गड़बड़ हेतै, अहूँके माइंड गड़बड़ हैत। ओ देखते नहीं बजलियै नहि आबि गेला, तैं ओकर माइंड गड़बड़ हेतै। अहाँके ओ सम्मान नहीं भेटत, तैं माइंड गड़बड़ हैत। किया माइंड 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 जाके टकरा दिया नहीं बेकार। अहूँ खुश रहू, ओकरो खुश रह दियौ। लेकिन सती महारानी पर प्रभाव नहीं पड़लै, कियाकि जे स्त्री विवेकी विवेकी नहीं होइ छै, स्त्री सत्संगी नहीं होइ छै, ओ बुझै छथिन हमही टा बुझै छियै, हमर स्वामी तऽ बुझते टा नहीं छथिन, हिनका ज्ञान नहीं छै। एहन स्त्री के कल्याण नहीं छै जीवन में। विदा भऽ गेलखिन, विदा भेलखिन तो पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहू न सनमानी, दक्ष श्राप काहू न सनमानी, दक्ष त्रास काहू न सनमानी, दक्ष श्राप काहू न सनमानी। कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा। अब सती उर्मन भयउ विषादा, अब सती उर्मन भयउ विषादा, अब सती उर्मन भयउ विषादा, सती उर्मन भयउ विषादा। सुनहु सभासद सकल मुनिंदा, सुनहु सभासद सकल मुनिंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा। सो फल तुरत लहब सब काहू, सो फल लहब लहब सब काहू, भली भांति पछताब पिताहू, भली भांति पछताब पिताहू। जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी। ओ अस कहीं जोग अगिन तन जारा, अस कहीं जोग अगिन तन जारा, भयउ सकल मख हाहाकारा, भयउ सकल मख हाहाकारा। सती महारानी के कियो स्वागत नहीं केलखिन। डेग डेग पर महादेव के निंदा, कतौ यज्ञ में महादेव के पूजा नहीं, सती महारानी के बड कष्ट भेलै, आय पश्चाताप भेलनि। का पछताते हो तो जब चिड़िया चुग गई, अब तो कोनो ऑप्शन नहीं छै। सती महारानी के बड कष्ट भेलै। जे जगत के स्वामी महादेव छै, जगत जनक छै, सबके हितकारी छै, ओकरो से दुश्मनी, एहनो व्यक्ति से दुश्मनी। महादेव तो सबके हित करे वाला छथिन। समुद्र मंथन भेलै, जहर पी गेला, समस्त देवता के रक्षा केलखिन, उनके से दुश्मनी। दू अक्षर शिव नाम जे पुकार करे सब पाप नष्ट भ जाइ छै। यद अक्षर नाम गिरे रितम नृणाम। पिताजी आबि के बुझबऽ लगलखिन, लेकिन मूर्ख हृदय न चेत, जौ गुरु मिलहि बिरंचि सम। मूर्ख व्यक्ति के केओ शिक्षा नहीं दऽ सकैए। मूर्ख व्यक्ति के शिक्षा दे के प्रयासो नहीं करबाक चाही। विद्वान के बुझबै के प्रयास नहीं करी, हुनका बुझले छै, आ मूर्ख के बुझबै ले नहीं जाए, बुझेबै तैयो नहीं बुझत। बुझेबिए ककरा? जकरा में जिज्ञासा छै, आर्त भाव छै, ओकरे जाके कहिए। मेना पानि पड़ैत रहे, मेना घोसला में बैसल, बानर भीजैत रहे, कहलकै भैया बानर भैया घर बना ले, किया नेरो पानि में थरथराइ छै। कहलकै तू हमर गुरुबैन छिया, मास्टर छिया तू हमर की मालिक? देखै छी मुक्का एके मुक्का में मुखन फाड़ि दे बानर कर। लेकिन मेना तैयो फेर ओकरा कहलकै नहीं नहीं बना ले घर बना ले। एके बेर कुदले अहाँके, ओकर जे खोता रहे तकरो उजाड़ि के तोड़ि देलकै। कहलकै आब नीक लगतौ प्रवचन, आब दही तऽ प्रवचन, तू थरथराय तऽ हमहूँ थरथराय। एहन काज लोग करत? मूर्ख हृदय न चेत जौ गुरु मिलहि बिरंच सभ। तैं जीवन में दू व्यक्ति लग में डिस्कस नहीं करी, विद्वान लग में और मूर्ख लग में। विद्वान के बुझले छै, मूर्ख बुझत नहीं जीवन में के, तैं मौन भ जाए। अगर मूर्ख व्यक्ति भेटे तो मौन, गुरु विद्वान भेटे तो मौन रही, क्योंकि उनका से सीखी सुने के लिए बेटा तो तब प्रवचन नहीं करे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। तो दक्ष प्रजापति का अभिमान रहे, नहीं बुझलखिन, गरियावा लगलखिन महादेव के, सती महारानी के बहुत कष्ट भेलनि। संपूर्ण सभासद के चेतावनी दे, एकर फल तुरंत भेटत अहाँके, शिवद्रोही के जगत में क्यों बचा नहीं सकैया। तुरंत योगाग्नि प्रकट कऽ के देख भस्म। सती महारानी अंतकाल में भगवान से प्रार्थना, हमर अपराध क्षमा हो और पुनर्जन्म हुआ हमर भोला बाबा के सेवा करी हम, क्या कि हम अपराध के नहीं छी भोला बाबा के। जानकी जी के रूप बना के उनका संगे हम छल के लिए। तो सती मरत हरिसन बरमागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। तेही कारण हिमगिरी गृह जाई, जन्मी पार्वती तन पाई। इमर जखन भोला बाबा के पता चलनि तो वीरभद्र भगवान के जटा तोड़ के प्रकट कलनि। अब वीरभद्र भगवान तो महाराज आतंक मचा दिलखिन हरिद्वार में, सबके अंग भंग कर दिलखिन, जजमान के गर्दने काटि दिलखिन। फिर सब देवता सब महादेव के शरण में एलखिन। तो भोला बाबा छागर के मूरी जोड़ के अपना ससुर के जियला, तखन सब अभिमान घमंड सबटा समाप्त भऽ गेल। आजू कथा के विश्राम दै छनि, प्रथम दिवस छी, विशेष समय आगू नहि लऽ के जेबाक चाही, 9 बाजि रहल छै। और आगू के जे प्रसंग छै, जेना काल्हि भोला बाबा के विवाह उत्सव सब गोटे बड़ा धूमधाम से मनायब। पार्वती मैया के जन्म हेतनि पर्वतराज हिमालय के घर में और तपस्या के भोला बाबा के प्राप्त करते तो बड़ा प्रेम से काल्हिखना पार्वती मैया के विवाह उत्सव सब गोटे मनायब। खूब भारी भारी से भारी संख्या में आओ सब गोटे, संपूर्ण समाज का हकार है। एक कथा के माध्यम से सब गोटे अवश्य आवी और कथा के दर्शन श्रवण करी। आजू कथा के विश्राम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। समस्त देवता सब महादेव के शरण में गेलखिन तो महादेव तो आशुतोष छिया। आंसू मने जल्दी, तोष मने प्रसन्न। जे सबसे जल्दी प्रसन्न भ जाए तो उनकर नाम आशुतोष। आशु मने शीघ्रम। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण आए तिहारी। रखियो लाज हमारी शरण आए तिहारी। रखियो लाज, हाथ ऊपर उठाकर ताली बजाकर सब गोटे हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। डमरू त्रिशूल गले मुंड माला, डमरू त्रिशूल गले माला, डमरू त्रिशूल गले मुंड माला, डमरू त्रिशूल गले मुंड माला। जग हित कारण विष का प्याला, जग हित कारण विष का प्याला, जग हित कारण विष का प्याला, जग हित कारण विष का प्याला। पी गए विष विषधारी शरण आए तिहारी, पी गए विष विषधारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी, शिव भोले भंडारी। नहीं प्रेम से ताली बजे भी बढ़िया जगह कर कर आके। रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी। नंदी भृंगी नृत्य करत है, नंदी भृंगी नृत्य करत है, नंदी भृंगी नृत्य करत है, नंदी भृंगी नृत्य करत है। तांडव करे त्रिपुरारी शरण आए तिहारी, तांडव करे त्रिपुरारी शरण हम आए तिहारी, तांडव करे त्रिपुरारी शरण आए तिहारी, तांडव करे त्रिपुरारी शरण हम आए तिहारी। रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण आए तिहारी। तुम समान नहीं दाता कोई, तुम समान नहीं दाता कोई, तुम समान नहीं दाता कोई, तुम समान नहीं दाता कोई। यही महिमा सब जाने कोई, यही महिमा सब जाने कोई, यह महिमा जाने कोई कोई, यह महिमा जाने कोई कोई। असरन शरण तिहारी शरण हम आए तिहारी, असरन शरण तिहारी शरण हम आए तिहारी। विश्वनाथ त्रिपुरारी शरण हम आए तिहारी, विश्वनाथ त्रिपुरारी शरण आए तिहारी। भव भंजन भयहारी शरण हम आए तिहारी, भव भंजन भयहारी शरण हम आए तिहारी। रखियो लाज हमारी शरण आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण आए तिहारी, शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी, शरण हम आए तिहारी, शरण हम आए तिहारी, हम आए तिहारी, शरण हम आए तिहारी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और आरती करी। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय। सब गोटे ठार भऽ ठार भऽ के आरती के दर्शन करी सब गोटे। सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम जय हो। सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम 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 जय सीताराम। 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 सीताराम सीताराम जय हो। सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। आरती श्री रामायण की, आरती कलित ललित सिया की, आरती श्री रामायण। कलित ललित सिया की। गावत ब्रह्मा दिग मुनि नारद वाल्मीकि विज्ञान शारद सुख कादि शेष अरु सारद बरनि पवन तीरथ की आरती श्री रामायण जी की। गावत वेद पुराण आस दस सब शास्त्र सब ग्रंथन को रस मुनि जन धन संतन को सरबस मुनि धन धन संतन को सरबस सार अंश समत सब ही की। सारत श्री राम आरती श्री राम आरती श्री राम। रामायण जी की। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे हरे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि हरि बोल। गावत संतत शंभु भवानी गावत संतत शंभु भवानी अरुघट संभव मुनि विज्ञानी अरुघट सम मुनि विज्ञानी व्यास आदि कवि वर्ज बखानी व्यास आदि कवि बर्ज बखानी काग भुसुंडी गरुड़ तेरी की। आरती श्री राम रामायण जी की। कलिमल हरन विषय रस फीकी कलिमल हरन विषय रस फीकी सुभग सिंगार मुक्ति जुबती की सुभग श्रृंगार मुक्ति जुबती की। दलन रोग भव मूरी अमी की दलन रोग भव मूरी अमी की। तात मात सब विधि तुलसी तात मात सब विधि तुलसी की। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। सीताराम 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 जय सीताराम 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 सीताराम।